अलंकारक एहि यूट्यूब चैनल पर अपने लोकनिके हार्दिक हार्दिक स्वागत अछि। आइ हमरा लोकनि देखब प्रीवियस ईयर क्वेश्चन, जाहिमे 2023 मे जे पूछल गेल छलै, दिसंबर 2023 के जे एग्जाम भेल छलै, 12 दिसंबर 2023 के एग्जाम भेल छलै, उएह प्रश्न सेट प्रश्न पत्र हमसभ देख रहल छियै, जाहिमे हमसभ एखन धरि प्रश्न संख्या 89 धरि 89 तक देख लेने छलियै। आब एहिसँ आगूके देखै छी। 90 नंबर प्रश्नमे की छै कि एहिठाम प्रश्न पूछै छै जे प्रकाशन वर्षक अनुसार पुस्तकक सही अनुक्रम अछि, माने प्रकाशन वर्षके दृष्टिसँ बताउ जे पुस्तक सबसँ पहिने कोन एलै, तकर बाद कोन एलै आओर तकर बाद कोन एलै। ठीक छै, तऽ एहिठाम जे पोथी सबके नाम देल गेल अछि ओ छै एकलव्य, पतन, चाणक्य, एकावली परिणय आओर भारती। एतेक पोथी छै आओर एकरा बारेमे पूछि रहल अछि जे एकरा बताउ जे हमर एकर प्रकाशन वर्ष की सब छै। तऽ अहाँ सबसँ पहिने गौर करबै जे एहिमे हमरा लागैए जे एकावली परिणय, चूँकि एकावली परिणयके जे प्रकाशन वर्ष छै से छै अहाँके 1942 ईस्वी। ठीक छै, एकावली परिणयके प्रकाशन वर्ष की छै? पुस्तकाकार प्रकाशित भेलै 1942मे। हालाँकि अगर एकर रचनाकाल पूछल जैतै, जेनाकि एहिठाम प्रकाशन वर्ष पूछलकै, अगर रचनाकाल पूछल जैतै तऽ ई 1939-40मे लिखा गेल रहै। ठीक छै, आओर प्रकाशन वर्षके के हिसाबसँ पूछि रहल छै तऽ एकर प्रकाशित भेलै ई 1942 ईस्वीमे। कोन? एकावली परिणय। एकावली परिणय भेल 1942 ईस्वीमे प्रकाशित। तकर बाद देखै छियै भारती। भारती जे छै से 1964 ईस्वीमे, 1964 ईस्वीमे ई प्रकाशित भेलै। ठीक छै, तकर बाद छै चाणक्य। चाणक्यके जे प्रकाशन वर्ष छै ओ छै 1965 ईस्वी। ठीक छै, 1965मे चाणक्य प्रकाशित भेलै। तकर बाद अछि अहाँके पतन। पतन जे छै, पतन से प्रकाशित भेल अहाँके 1969 ईस्वीमे, 1969। ठीक छै, 1969 ईस्वीमे प्रकाशित भेलै। आओर एकलव्य जे छै से 1970 ईस्वीमे प्रकाशित भेलै। ठीक छै, ओहो देख लिअ। तऽ एहि तरहसँ जे छै से हमसभ देखै छियै जे सबसँ पहिले एकावली परिणय 1942मे, तकर बाद भारती 1964मे, चाणक्य 1965मे, पतन 1969मे आओर एकलव्य 1970मे। इएह एकर क्रम छै, माने दोसर नम्बर जे एकर ऑप्शन अछि से सही छै। ठीक छै, कोन सही छै? बी नम्बर, कियाकि एकावली परिणय 42, भारती 64, चाणक्य 65, पतन 69 आओर एकलव्य 70। ठीक छै, ताहि दुआरे बी एकर उत्तर सही हेतै। अगिला प्रश्न आब देखल जाय। प्रश्न अछि जे ओहि पोथीमे स्वयं उल्लिखित अछि जे भावभूमि रसवंत थिक। ओहि पोथीमे लिखल छै जे भावभूमि रसवंत की छै, तऽ बतायल जाय जे भावभूमि रसवंत जे पोथी छै से कोन विधाके पोथी छै। तऽ भावभूमि रसवंत जे छै से यात्रा वृत्तान्त नहि छै, आत्मकथा सेहो नहि छै, अभिनन्दन ग्रन्थि सेहो नहि छै, एकटा मूल्यांकन, समग्र मूल्यांकनके ई एकटा पोथी छै। ठीक छै, अहाँ सब ई बतायब जे भावभूमि रसवंतमे किनकर रचना छै। ठीक छै, रचना किनकर छै ई अहाँ बताउ। ई हम प्रश्न छोड़ि रहल छी। आब हमसब आगू बढ़ि रहल छी। अगिला जे प्रश्न अछि हमरा सब लग ओ प्रश्न अछि स्पर्श घोष अल्प प्राण अक्षर अछि। ठीक छै, ई जे अहाँके प्रश्न आबि गेल एहिठाम से आबि गेल अहाँके व्याकरणसँ ई प्रश्न। ठीक छै, व्याकरणमे छै अल्प प्राण, महाप्राण, घोष, अघोष। ठीक छै, व्यंजनके लेल छै स्पर्श व्यंजन, अंतस्थ व्यंजन, उष्म व्यंजन। एहि सब ई सब जे अहाँके पढ़ाइ हेतै से कथीमे होइ छै पढ़ाइ? व्याकरणमे। ठीक छै, तऽ ओतहिसँ ई प्रश्न आबि गेल अछि जे स्पर्श, घोष आओर अल्प प्राण तीन टा चीज पूछि रहल छै। एहिमे एहन एकटा अक्षर छै जे की छै? स्पर्श व्यंजन छै। स्पर्श व्यंजन सब गोटाके बुझल हैत की होइ छै, पहिने से बुझि लिअ। स्पर्श व्यंजन जे छै क वर्ग, ठीक छै, क ख ग घ अ ग च छ ज झ य ट ठ ड ढ ण त थ द ध न प फ ब भ म, ई जे पाँचो अछि ई से कथी अछि? स्पर्श व्यंजन। तऽ ई पाँचे 25 गो भेलै। टोटल स्पर्श व्यंजन कते भेल? 25 टा। ठीक छै, क वर्ग, च वर्ग, ट वर्ग, त वर्ग आओर प वर्ग, ई स्पर्श व्यंजन भेलै। ओकर बाद अहाँके कहि रहल छै घोष। घोष की छै? घोष माने घोषके जगह सघोष सेहो रहि सकैए, तऽ घोष या सघोष एके भेलै। अघोष अलग भेलै। ठीक छै ने, घोष आओर सघोष एके भेलै, अघोष जे हेतै तऽ से अलग। तऽ घोष जे होइ छै से की होइ छै? तेसर, चारिम आओर पाँचम, तेसर चारिम पाँचम। ठीक छै, ई होइ छै अहाँके घोष, सघोष। ठीक छै, सङ्गे सङ्गे अहाँके इहो पूछि रहल अछि जे अल्प प्राण की होइ छै। अल्प प्राण तऽ देखल जाय, अल्प प्राण, अल्प प्राणमे जे छै अहाँके 1, 3 आओर 5, ई अबै छै अहाँके अल्प प्राणमे। ठीक छै, अल्प प्राणमे अबै छै 1, 3, 5, माने स्पर्श व्यंजन जे देखलियै एखन, क वर्ग च वर्ग ट 25 गो छै ने, तऽ ओहिमे 5 गो होइ छै, 1 2 3 4 5, ओहिमे से पहिल, तेसर आओर पाँचम जे हैत से भऽ गेल अहाँके अल्प प्राण। ठीक छै, ठीक छै, तऽ देख लेलहुँ हमसब जे अल्प प्राणमे छै अहाँके 1 3 5, की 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 अबै छै, 1 3 3 आओर 5, 1 3 5 जे छै से अहाँके अल्प प्राणमे अबै छै, आओर बाँकी जे बचि जाइ छै से महाप्राण होइ छै। ठीक छै, आओर अल्प प्राणमे अहाँके सङ्गे सङ्गे अबै छै य र ल व, य र ल आओर व, ई सब भेल अहाँके अल्प प्राण। ठीक छै, 1 3 5 माने क जेना हेतै ने पहिलवला क, फेर ख नहि हेतै ग हेतै, आ फेर घ नहि हेतै अंग हेतै। ठीक छै, तेनाहिते ई सब भऽ गेल अल्प प्राण अक्षर। तऽ एहिमे 3टा चीज छै, स्पर्श, घोष, अल्प प्राण अक्षर कोन अछि। तऽ की च हेतै, स्पर्श तऽ भऽ जेतै, घोष हेतै कि नहि, घोष तऽ घोष नहि हेतै, एहि दुआरे नहि हेतै कि घोषमे तेसर चारिम पाँचम होइ छै, तऽ ई नहि होइ छै। ओकर बाद छै अहाँके ठ, ठ देखियौ की होइ छै, ठ की हेतै, हँ तऽ एहिठाम देखल जाय की सब छै। जेनाकि ई छै अहाँके न ह संयुक्त, ई तऽ नहिए हेतै, एकरा तऽ पहिने अहाँ काटि दियौ। ठीक छै, डी, डी पहिने कटि जेतै। ओकर बाद छै ह, ह जे छै से घोष छै, घोष, घोष तऽ ई छै मुदा स्पर्श व्यंजन ई नहि छै। स्पर्श व्यंजनमे कहाँ से कहाँ तक अबै छै, स्पर्श व्यंजनमे क से लेके म तक अबै छै। तऽ क से म तकमे जे छै से अहाँके ई 3टा चीज हो रहल है। ठीक छै, आओर ई नहि भऽ रहल है। आब एहि 3टामे से 2टा ऑप्शन चुनैके छै, तऽ एकटा काटै पड़तै। आब देखल जाय केकरा हटाबैके छै। स्पर्श भऽ गेल। आब देखल जाय अल्प प्राण, एहिमे से अल्प प्राण एहि तीनूमे से चेक कयल जाय। स्पर्श तऽ तीनू भऽ गेलै, आब अल्प प्राण चेक करियौ। अल्प प्राण जखन हम चेक करै छी तऽ अल्प प्राणमे होइ छै 1 3 5, 1 3 5 होइ छै। तऽ पहिलवला तऽ ई भऽ गेल 1 पर शूट भऽ गेल, आ 5वला ई शूट भऽ गेल। ई ठ जे छै से शूट नहि कऽ रहल अछि, है ने। ट ठ ई दोसर नम्बर भऽ जाइ, ई महाप्राण भऽ जाइ छै, ताहि दुआरे ई ठ के काटि देबै तऽ उत्तर सही भऽ जायत। च आओर न, उत्तर की भऽ जेतै, जे च अछि से भऽ जेतै आओर न जे अछि से भऽ जेतै। ठ कटि जेतै, हँ कटि जेतै, इहो कटि जेतै। केना भेलै से बुझि गेलियै? जँ नहि बुझलियै तऽ एकरा एक बेर फेरसँ देख लेब, क्लियर बात बुझि जेबै। ठीक छै, अगिला प्रश्न हमसब देखै छी। अगिला प्रश्न अछि जन्मतिथिके अनुसार, जन्मतिथिके दृष्टिए रचनाकारक सही अनुक्रम अछि। तऽ जन्मतिथिके अनुसार ई पूछि रहल अछि जे सही अनुक्रम बताउ, जे सबसँ पहिने किनकर जन्म, तकर बाद किनकर, तकर बाद किनकर। तऽ एहिमे जे ऑप्शनमे अछि नाम सब, ओ छै अहाँके प्रभास कुमार चौधरी, मणिपद्म, रमानन्द रेणु, राजकमल चौधरी, लिली रे। सबगोटा एकटा काज महत्वपूर्ण ई करब सबसँ पहिने कि जतेक सिलेबसमे जतेक रचनाकार छथि, ठीक छै, जतेक रचनाकार छथि तऽ हुनकर सबके नाम एकठाम एकटा कॉपीमे उतारि लेब। ठीक छै, आओर ओकर बाद खोजि खोजि कऽ सभक जन्मतिथि लिख लेब आओर जन्मतिथिके याद कऽ लेब। एहि दुआरे कि प्रत्येक वर्ष जे छै से अहाँके प्रत्येक साल जन्मतिथि से प्रश्न रहिते टा छै, ई फिक्स छै जे ओहिसँ रहत, एहिमे कोनो राय दोहराइ जे छै से नहि छै, एहिमे कोनो दू राय नहि छै कि अहाँके ओ नहि रहत, ओ प्रश्न फिक्स छै। ताहि दुआरे जन्मतिथिके याद केनाइ बहुत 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 बेसी महत्वपूर्ण बात अछि। ठीक छै, तऽ ई तऽ कऽ लेब। तऽ जखन ई याद रहत तऽ देखबै प्रश्न धड़ाक से बनि जायत। आब एहिमे से देखियौ जे सबसँ पहिने जन्म किनकर भेल छलनि। तऽ हमसब अगर एहिमे से देखी, सब एहि सब नाममे से सबसँ पहिने हमरा बुझा रहल अछि जे मणिपद्म जीके भेल छलनि जन्म। ठीक छै, तऽ एहिमे जे सब मणिपद्मवला हेतै ओकरा पहिने हमसब रखबै, बाँकी सबके हटा देबै। ठीक छै, तऽ हमसब देखै छी मणिपद्म एहिमे छै आओर एहिमे छै, बाँकी एकरा दुनूके हटा देबै। ठीक छै, एकरो हटा देबै, कियाकि मणिपद्मके भेल अहाँके जन्म 1918 ईस्वीमे है ने, 7 सितम्बर 1918। तऽ मणिपद्म जीके 1918 ईस्वीमे जन्म भेलनि। ओकर बाद छै, ओकर बाद किनकर हेतै? ओकर बाद ऑप्शनमे आबि रहल राजकमल चौधरी आओर प्रभास कुमार चौधरी। तऽ राजकमल चौधरीके छै 1929। ठीक छै, आओर प्रभास कुमार चौधरीके छनि, प्रभास कुमार चौधरीके छनि 1941। तऽ बहुत बेसी भऽ गेलै ई अन्तर। तऽ कोन हेतै दुनूमे से सही? राजकमल चौधरी, माने बी एकर सही उत्तर हेतै। ठीक छै, कियाकि मणिपद्म, मणिपद्मके बाद राजकमल चौधरी, तकर बाद छलखिन 1933मे छै ने, 26 जनवरी 1933के किनकर जन्म छै? 1933के जन्म छै लिली रेके। ठीक छै, ओकर बाद रमानंद रेणु, रमानंद रेणुके जन्म छै 1934 ईस्वीमे। कते बढ़िआँ अछि, सब सही बुझा रहल है। ओकर बाद प्रभास कुमार चौधरी 41। तऽ एहि तरहसँ हम अगर एकरा फेरसँ एक बेर देख ली तऽ प्रभास कुमार चौधरी नहि, एकरा बी वाला उत्तर देखबै तऽ मणिपद्म, मणिपद्मके कते छै? 1918। ठीक छै, ओकर बाद छै राजकमल चौधरी, राजकमल चौधरीके कते छनि? 29। लिली रे 33, रमानंद रेणु 34, प्रभास कुमार चौधरी 41। तऽ 18, 29, 33, 34, 41, मने ई जे छथिन बी वाला एकर उत्तर सही हेतै। मणिपद्म, राजकमल चौधरी, लिली रे, रमानंद रेणु, प्रभास कुमार चौधरी। ठीक छै, तऽ एहिमे एहि तरहसँ जे छै प्रश्नमे हम सभक जन्मतिथि देख लेलहुँ ने। चलू आब आगू बढ़ै छी। तऽ अगिला जे प्रश्न अछि ओ हमरा सब लग अछि जे सर्वानन्दक कृत अमरकोश टीकामे मैथिली शब्द संख्या कतेक अछि। तऽ अपना सब सबगोटा पढ़ैत रहै छी जे सर्वानन्दक अमरकोश टीकामे मैथिली कतेको शब्द अछि, जाहिमे से 400 शब्द जे छै से संस्कृतके छै, ओहिमे बहुते कतेको शब्द जे छै से मैथिलीके अछि। एना एहि तरहसँ पढ़ै छियै आदिकालमे। ई प्रश्न कतऽसँ लेल गेल अछि? तऽ आदिकालसँ। ठीक छै, आदिकाल जे पहिल यूनिट अछि ओहिठामसँ ई प्रश्न लेल गेल छै। हमसब पढ़ने छियै जे सर्वानन्दके अमरकोश टीकामे 400 जे छै से मैथिली शब्द संख्या कते अछि? 400। तऽ बहुते ओहिमे संस्कृतके शब्द छै जाहिमे 400 मैथिलीके शब्द सब सेहो अछि। आब अगिला प्रश्न हम जे देखै छियै, चन्द्र रचनावलीके सम्पादक के छै, है ने? तऽ चन्द्र रचनावली सबसँ पहिने ई बुझबै जे चन्द्र रचनावलीमे रचना किनकर छै। ओहो देखियौ, चन्द्र रचनावलीमे रचना छनि चन्दा झाके। ठीक छै, आओर एकर सम्पादन केने छथिन तीन, एहि तरहसँ एहिमे 3टा ग्रन्थ छै, महेशवाणी संग्रह, ठीक छै, चन्द्र रचनावली, चन्द्र पद्यावली आओर चन्द्र रचनावली, 3टा जे छै से ई पोथी छै। कोन कोन? महेशवाणी संग्रह, चन्दा झाके रचनाके की कयल गेल छै? संग्रह 3टा छै। कोन कोन? महेशवाणी संग्रह, चन्द्र पदावली आओर चन्द्र रचनावली। तऽ जाहिमे से चन्द्र रचनावलीके जे सम्पादक छथिन ओ छथिन डॉक्टर विशेश्वर मिश्र। के छथिन? विशेश्वर मिश्र। एकर उत्तर तेसर हेतै। ठीक छै, आब अहाँ इहो बता सकै छी जे चन्द्र रचनावलीमे कुल कतेक पद्य संग्रहित अछि। ठीक छै, कतेक ओहिमे पद्य संग्रहित छै से बताउ। आब हमसब आगू बढ़ै छी, अगिला प्रश्न देखै छी की छै अगिला प्रश्न। तऽ हमरा सब लग अगिला जे प्रश्न अछि ओ छै अहाँके असर्सन रीजन से, माने स्थापना और तर्क। असर्सन रीजनके जे प्रश्न अछि, देखियौ स्थापना की कहै छै। ई कहि रहल अछि जे कविताक अन्तिम लक्ष्य जगत मार्मिक पक्षक उद्घाटन के ओकरा संग मनुष्य हृदयक सामंजस्य स्थापित करब थिक। ठीक छै, कविताके जे अन्तिम लक्ष्य छै, कविताके जे अन्तिम लक्ष्य अछि कविताके, एकरा पहिने गौरसँ समझियौ। ठीक छै, मन स्थिर करू, मन होइए तऽ एक घोँट पानि पी लिअ, मन शान्त कऽ लिअ, तकर बाद पहिने बातके बुझियौ जे कहै की चाहि रहल छै। ठीक छै, तऽ कविताके जे अन्तिम लक्ष्य छै जगत मार्मिक पक्षके, संसारमे जे मर्म छै, मार्मिक पक्ष छै, ओकरा उद्घाटनके ओकरा माने बाहर आनि कऽ ओकरा सबके बीचमे आनि कऽ ओकरा सङ्ग मनुष्य मनुष्य हृदयके ओकरा ओहि बातके आनि कऽ मनुष्यके हृदयसँ ओकरा जोड़ि कऽ, ठीक छै, सामञ्जस्य स्थापित करैके छै। बहुत रास पक्ष छै जे नहि लोक देखै छै, लेकिन कविताके जे लक्ष्य छै ओ जे पक्षके लोक नहि देखै छै ओकरो देखै छै आओर ओकरा सङ्ग जे छै से मनुष्यके संवाद मने एक तरहसँ जोड़ै छै कि भाइ इहो जे छै से एकटा पक्ष छै, एहन मर्म छै, एहि बातके देखियौ, बुझियौ, समझियौ, ठीक ने? ताहि दुआरे ने कहै छै लोक जे जतऽ नहि जाइ रवि ओतऽ जाइ कवि। तऽ कवि ओहि चीज लग पहुँच जाइ छै, ठीक छै, आओर ओहि मर्मके बाहर निकालै छै, लोक लग पहुँचबै छै, मनुष्यके से जोड़ै छै, मनुष्यके हृदयसँ ओकरा जोड़ै छै, ओकरा बतबै छै, ओहि बातके नीक ढङ्गसँ लिखै छै, गढ़ै छै, तऽ लोकके नीक लागै छै, बात स्पष्ट समझमे आबै छै, ठीक छै। तऽ ताहि दुआरे ई जे कविताके अन्तिम लक्ष्य छै से जगत मार्मिक पक्षके उद्घाटनके ओकरा सङ्ग मनुष्य हृदयके सामञ्जस्य स्थापित करब छै। ई बात बहुत सही छै, ठीक छै, एहिमे कोनो शक नहि छै जे ओ जोड़ै नहि छै, जोड़िते छै भाइ। कविता ओहि दुआरे छै, कविता की करै छै? मनुष्यके जोड़ैत छै। आब अगिला जे अहाँके अथी छै ओहिमे की कहि रहल अछि से देखियौ। तर्क की कहि रहल अछि जे मनोरञ्जन मात्र करब कविके उद्देश्य होइ छै। आब बताउ, एहिठाम अहाँ कहलियै जे ओकर मार्मिक पक्षके उद्घाटन करै छै, आब एहिठाम कहै छै नहि, ओ कवि खाली मनोरञ्जन दुआरे एना करै छै, से सम्भवे नहि छै भाइ। मनोरञ्जन पक्षके मात्र ओकर उद्देश्य छै, कविके मात्र उद्देश्य मनोरञ्जन करब छै, तहन तऽ कोनो फायदे नहि छै। मनोरञ्जन किछोसँ लोक कऽ सकैए, ई कवितासँ मनोरञ्जनवला बात नहि छै। आओर ओनाहितो ई मात्र लागल छै, ओनाहिते ई निगेटिव बात कहि रहल अइ, ठीक छै ने? मात्र लगनाइ, केवल लगनाइ सही बात नहि अछि। तऽ एहि दुआरे जे छै से ई तऽ गलत बात भऽ गेल तर्क, आओर ई जे छै अहाँके असर्शन माने स्थापना सही अछि। तऽ एकर जे उत्तर भऽ जेतै से की भऽ जेतै? ए एवं दू ई नहि हेतै, ए गलत है, ए एवं आर दुनू सही अछि, आर ए के सही व्याख्या अछि। दोसर ऑप्शन अछि ए एवं आर दुनू सही अछि तथा आर ए के सही व्याख्या नहि अछि। एकर उत्तर की भऽ जेतै? ई कहि ए सही छै आओर आर गलत छै, तऽ ई तऽ ऑप्शनेमे नहि अछि। ए एवं आर दुनू गलत कहि रहल छै, ए गलत अछि आर सही अछि, नहि, ई तऽ छैहे नहि। ए गलत नहि छै, ए सही छै, ए एवं आर दुनू गलत छै, इहो बात सही नहि अछि। ए एवं आर दुनू सही अछि। तऽ एहन स्थितिमे जे छै से हमरा की लेबऽ पड़तै कि चलू मनोरञ्जनो एकटा बात छै, ओ सही भऽ सकैए कि मनोरञ्जनो लोक कऽ सकैए कवितामे, ठीक छै, कवितामे मनोरञ्जन भऽ सकैत अछि, लेकिन एहिठाम जे छै से एकर व्याख्या नहि सही भऽ रहल अछि, ठीक छै, जे ए आर ए आओर आर दुनू सही अछि, ठीक छै, चूँकि ऑप्शनमे नहि अइ ताहि दुआरे तऽ ई दुनू ऑप्शनमे छैहे नहि, ए सही आर गलतवला ऑप्शन छैहे नहि, तहन की करबै जे सही छै, चलू दुनू सही छै। आब एहिठाम की छै? आर ए के सही व्याख्या अछि, ई कहै छै ए आर ए के सही व्याख्या नहि अछि। एहि दुनूमे की हेतै? तऽ व्याख्या सही नहि अछि, ई ई ई उत्तर गलत हेतै। ई सही कहि रहल सही अछि, नहि, सही नहि छै, ई व्याख्या जे छै से सही नहि अछि, माने ए आर दुनू सही छै, आर ए के सही व्याख्या नहि अछि, ठीक छै। हँ, तऽ देख लेलहुँ ई की छलै जे एहिमे छै ऑप्शने नहि छै, ताहि दुआरे एकरा यू जी ओ सी जे छै से सही नहि मानने छलै, एकरा ड्रॉप कऽ देने छलै क्वेश्चनके। खैर चलू, तऽ तकर बादो हम जे छै मानि कऽ चलै छी जे दोसर सही हेतै, दोसर नम्बर। अगिला प्रश्न देखल जाय। अगिला प्रश्न अछि हमरा सब लग जे समीक्षावृत्ति केर निबन्धकार छथि, मने समीक्षावृत्ति जे निबन्ध छै से के लिखने छै? तऽ ई निबन्ध से प्रश्न भेल, यूनिट 9 से लेल गेल अछि, आओर ई जे अहाँके समीक्षावृत्ति निबन्ध छै से भेट जायत संकलन पोथीमे, संकलन जे पोथी छै ओहिमे भेट जायत जे रमानाथ झा समीक्षावृत्ति लिखने छथिन। ओहिमे अहाँके इहो भेटत जे हिनकर की कोन निबन्ध छै, मुरलीधर झाके कोन, शैलेन्द्र मोहन झाके कोन छै, ठीक छै, इहो सब भेटत। लेकिन एखन समीक्षावृत्ति पूछि रहल है, समीक्षावृत्ति लिखने छथिन रमानाथ झा। एहिमे ने बतेने छथिन जे समीक्षा कतेक प्रकारके होइत अछि। तऽ समीक्षा 4 प्रकारके होइ छै। कोन कोन होइ छै 4 प्रकारके? तऽ काकवृत्ति, कोकिल वृत्ति, ठीक छै, मधुकर वृत्ति आओर हंस वृत्ति। ये 4टा प्रकार बतेने छथिन समीक्षाके के रमानाथ झा। ठीक, अगिला प्रश्न देखल जाय। अगिला प्रश्न अछि कुंडलिया छंदक मिश्रण थिक। ई अहाँके प्रश्न अछि काव्यशास्त्रसँ। ई प्रश्न कतऽसँ लेल गेल अछि? तऽ ई प्रश्न छै अहाँके काव्यशास्त्रसँ। आओर काव्यशास्त्रमे कथी से? तऽ छन्दसँ। तऽ छन्दमे जे देखै छियै मात्रिक आओर वार्णिक, ताहिमे हमसभ एकटा देखै छियै कुंडलिया छन्द। एकटा कुंडलिया छन्दके चर्चा छै। जे कुंडलिया छन्द जे छै से 2टा छन्दसँ मिलकऽ बनै छै। 2टा कोन कोन छन्द छै? एकटा दोहा छन्द आओर दोसर रोला छन्द। दोहा आओर रोलाके मेलसँ जे छै से कुंडलिया छन्द बनै छै। तऽ दोहा आओर रोलाके मेलसँ कुंडलिया छन्द, देखियौ एहिमे उत्तर ऑप्शनमे कोन देल गेल? दोहा आओर रोला तेसर नंबर अछि। ठीक छै, ई सोरठा दोहा नहि हेतै, दोहा चौपाई नहि होतै, दोहा रोला चौपाई नहि। दोहा आओर रोला मेलसँ जे छै दोहाके 2टा आओर रोलाके 4टा, ई मिलकऽ जे छै से कोन छन्द बनै छै? तऽ कुंडलिया छन्द बनै छै। तऽ चलू एक ई वाला जे छै से पूछि देले तऽ एकटा आओर छन्दके एहिमे सीख लिअ। एकटा ओ छन्द छै अहाँके छप्पै। छप्पै छन्द छै, इहो 2टा छन्दके मिलकऽ बनै छै। ठीक छै, कोन कोन छन्द मिलकऽ बनै छै? तऽ एकटा रोला आओर दोसर उल्लाला। ई 2टा छन्द मिलकऽ जे छै से बनै छै छप्पै छन्द। छप्पै छन्द कथीसँ बनै छै? रोला आओर उल्लाला से। आओर कुंडलिया दोहा आओर रोला से। ठीक छै, तऽ दोहा आओर रोलाके नीकसँ याद राखब जे के एहिसँ कोन छन्द बनै छै? तऽ कुंडलिया छन्द। दोहा आओर रोला, दोहा आओर रोला से जे छै अहाँके कुंडलिया छन्द बनैत अछि। अगिला प्रश्न देखै छी संकलनमे पोथीसँ आबि गेल डायरेक्ट। हम एखन कहलहुँ संकलनके बहुत महत्वपूर्ण ई पोथी छै, ओकरा बेर बेर देखेनाइ जरूरी छै। देखियौ सीधा केना प्रश्न आबि गेलै। संकलनमे काञ्चीनाथ झा किरणके निबन्ध अछि। किरण जीके ओहिमे कोन निबन्ध छै? तऽ देखियौ जे पहिने कोन केकर निबन्ध छै। तऽ हमसभ जखन ई देखै छियै राजनीति ओ समाजनीति, तऽ ई के लिखने छथिन? तऽ ओहि पोथीमे अगर देखबै अहाँ जे ई के लिखने छथिन, तऽ ई लिखने छथिन भोला लाल दास। भोला लाल दास। ठीक छै, राजनीति ओ समाजनीति। राष्ट्रीय एकताके महत्वके जँ बात करबै तऽ ओ लिखने छथिन कुमार गंगानंद सिंह। कुमार गंगानंद सिंह। ठीक छै, ई कुमार गंगानंद लिखने सिंह लिखने छथिन कथी? राष्ट्रीय एकताक महत्व। ओकर बाद आदान प्रदान के लिखने छथिन? तऽ ओ लिखने छथिन सुरेंद्र झा सुमन, मीन्स सुमन जी, शॉर्टमे लिखू सुमन जी। ठीक छै, तऽ ई तीनू नहिए भेल। नहि, राजनीति समाजनीति भऽ गेल भोला लाल दास, राष्ट्रीय एकताके महत्व भऽ गेल कुमार गंगानंद सिंह, आदान प्रदान सुमन जी। तहन ई होयबे करतै हास्य रसक मूल कारण एक विवेचन के लिखने छथिन? काञ्चीनाथ झा किरण, माने किरण जी। किरण जी की लिखने छथिन? हास्य रसक मूल कारण एक विवेचन। हास्य रसक मूल कारण एक विवेचन एकर सही उत्तर हेतै। आब आगू बढ़ी। अगिला प्रश्न जे अछि हमरा सब लग, ओ प्रश्न अछि मधुप जीसँ। मधुपक नवान्न शीर्षक कथा काव्यक पात्र अछि। तऽ हिनकर जे किछु छै अहाँके कथा काव्य, ओ सब महत्वपूर्ण अछि। ओहि कथा काव्यके पढ़ल रहबाक चाही। जेनाकि अहाँके बेर बेर घसल अठन्नीसँ प्रश्न पूछत जे घसल अठन्नी जे रचना छै हिनकर कथा काव्य, ओहिमे कोन कोन पात्र छथिन। ठीक छै ने, तऽ घसल अठन्नीसँ बेर बेर अबै छै। एहिबेर आयल अहाँके नवान्न शीर्षक छै हिनकर, ई शीर्षक छै कथा काव्य छनि कथी? नवान्न। तऽ नवान्नसँ एहिबेर प्रश्न पूछि गेल देल गेल अछि जे की छै। तऽ नवान्नमे जे छै से दुखनी नहि छै, ओ छै अहाँके अथीमे, कथीमे? घसल अठन्नीमे। बिजली तऽ पात्रे नहि छै, बिजली कथीके आबि गेल उपन्यासके कहीं आओर पात्र दऽ देलक। एहिमे जे पात्र अहाँ अगर पढ़बै नवान्न शीर्षकके, तऽ ओ भेटत अहाँके मीना। के भेटथिन ओहिमे? मीना भेटथिन। के भेटथिन? मीना आओर सचनू, इएह सब भेटत। ठीक छै, ई सब नहि भेटत, मीना आओर सचनू। एकर सही उत्तर की भऽ जेतै? मीना भऽ गेल ए आओर सचनू डी। ए आओर डी, ए डी देखियौ कथीमे छै? तेसरमे छै, एकर तेसर उत्तर हेतै। अगिला प्रश्न देखल जाय। ई अछि प्रश्न अहाँके 1969 ईस्वीमे प्रकाशित क्षमादान नाटकक लेखक छथि। नाटक से पूछि देल गेलै जे क्षमादान नाटक के लिखने छथिन। तऽ ई हम एक बेर पेड कोर्समे ई बतेने छी सबगोटाके। बहुत पूरा नाटक जते आधुनिक कालके नाटक सब छै, लगभग 150 नाटकके बारेमे लिखेने छी, ओहिमे से ई प्रश्न अछि। देखियौ जे 1969 ईस्वीमे प्रकाशित क्षमादान नाटकके लेखक के छथिन, तऽ ओ छथिन विन्देश्वर मण्डल, छै ने? हँ, बहुत बढ़िआँ। तऽ जे जब विन्देश्वर मण्डल कहि रहल छी हुनकर सबके सही अछि। विन्देश्वर मण्डल की लिखने छथिन? क्षमादान नाटक। कहिया प्रकाशित भेलै? 1969 ईस्वीमे। कई गो प्रश्न बनि गेल, ठीक छै। फेर अगर फेर आब पूछल जे विन्देश्वर मण्डल लिखित क्षमादान कहिया प्रकाशित भेल, तऽ 1969, इहो याद राखैके। तऽ एकटा प्रश्नसँ कतेको प्रश्न बनै छै। ई प्रकाशित भेल क्षमादान, ई कथी कोन विधा अछि? तऽ नाटक अछि। क्षमादान लिखने के छथिन तऽ विन्देश्वर मण्डल। देखियौ 4टा प्रश्न एहिसँ बनि रहल अछि। अगिला जे प्रश्न अछि ओ छै हमरा सब लग जगज्योतिर्मल्ल के हरगौरी विवाह के रचनाकाल की अछि। जगज्योति मध्यकाल से प्रश्न आबि गेल, ठीक छै। ई प्रश्न कतऽ से आयल छै? मध्यकाल से। इहो सोचैके छै जे बुझियौ जे पहिने प्रश्न कतऽ कतऽ से अबै छै, कोन कोन प्रश्न छै। तऽ ई जे प्रश्न अछि मध्यकाल से आबि गेल छै। तऽ जगज्योतिर्मल्लके सबसँ पहिने रचना कोन सब छनि? तऽ रचना हिनकर पढ़ने छियै मुदित कुबला से, पढ़ने छियै कि नहि? मुदित कुबला से, हर गौरी विवाह और कुंज विहार नाटक। इएह छै हिनकर कुंज विहार नाटक, इएह सब हिनकर रचना छै। एखन हमरा सबके पूछि रहल छै हरगौरी विवाह, एकर 28 लिखेने छी और एकर 29। तऽ हरगौरी विवाहके कते हेतै? 1629, ठीक छै। 17वीं शताब्दीके बात छै, 1629, माने दोसर उत्तर एकर हेतै 1629। आगू बढ़ल जाय। ओकर बाद हमसब देखै छी मनबोधकृत कृष्ण जन्म। मनबोधकृत कृष्ण जन्मक 18 अध्यायक प्रथम सम्पादन उमेश मिश्र केलनि। किनकर सम्पादन? मनबोध कृष्ण जन्म, मनबोध के लिखित, मनबोध द्वारा लिखित कृष्ण जन्म के 18 अध्याय के प्रथम सम्पादन उमेश मिश्र कहिया केलखिन? ई से प्रश्न पूछि रहल जे 18टा अध्याय सहित, माने 18 अध्याय के पहिल बेर सम्पादन उमेश मिश्र कहिया केलखिन? तऽ सम्पादन के केने छथिन? उमेश मिश्र, 18 अध्याय के, और पहिल बेर सम्पादन केने छथिन। तऽ ओ केने छथिन अहाँके 1934 ईस्वी में। कहिया? 1934 ईस्वी में। माने एकर उत्तर की हेतै? 1 नंबर। ई ऑब्जेक्टिव छै, याद करे वाला छै अहाँके, एकरा ध्यान राखब जे 1934 में पहिल बेर जे छै से उमेश मिश्र सम्पादन केलखिन 18 अध्याय के, कृष्ण जन्म के 18 अध्याय के, ठीक छै। आब हमसब आगू बढ़ि रहल छी। अगिला प्रश्न देखल जाय। ओ प्रश्न अछि अहाँ सब लग कवि चूड़ामणिक काव्य साधना। कवि चूड़ामणिक काव्य साधनाक रचनाकार छथि। तऽ ओ रचनाकार जे छथिन कवि चूड़ामणिके काव्य साधनाके लिखनिहार, ओ हिनका पर शोध केने छथिन। ई बात पढ़ने हेबै, बुझने हेबै, जनैत हेबै। की छथि, के छथिन ओ? भीमनाथ झा। के छथिन? भीमनाथ झा, कवि चूड़ामणिक काव्य साधना, ठीक छै। आब हमसब 105 नंबर प्रश्न पर पहुँचलहुँ और ओ प्रश्न अछि जे हरिमोहन झाक जन्म भेलनि। हरिमोहन झाक जन्म पूछि रहल, बहुत आसान, बहुत हल्लुक ई प्रश्न अछि। जानि बुझि कऽ बीच बीचमे एक आधटा हल्लुक प्रश्न सब दऽ देल जाइ छै, है ने, ताकि जे बना रहल छै तिनको मन लागै कि हमरो किछु अबैए। बुझिए रहल छियै जे हिनकर जन्म भेल छलनि कुमर बाजितपुर, वैशाली जिलाके कुमर बाजितपुर गाममे। आब एहिठाम अहाँ ई बतायब जे तरौनीके किनकर घर छनि, ठाढ़ी किनकर घर, ठाढ़ी घर तऽ नहि छलनि, मने सासुर छलनि हेँ किनकर, बतायब अहाँ। चलू हम ई बता दै छी, तरौनी यात्री जी, ठाढ़ी के भऽ गेलखिन चन्दा झाक सासुर, आओर चौगामा किनकर घर छै से अहाँ सब बताउ, ठीक छै। आब हम आगू बढ़ै छी। अगिला प्रश्न अछि असर्सन रीजनके, ठीक छै। असर्सन रीजनमे प्रश्न की कहि रहल छै जे मैथिलीक रचनाकार छोट पैघ सामन्त जमीन्दारक आश्रय दिस उन्मुख रहलाह। मैथिलीके जे रचनाकार सब देखबै तऽ शुरुआतसँ देखबै जे जेना चन्दा झा भऽ गेल, चाहे विद्यापति, सब आश्रय किनको ने किनको आश्रयमे रहै छलखिन। ठीक छै, जमीन्दारक आश्रय दिस उन्मुख छलाह, रहै छलखिन, है ने। चन्दा झा सेहो रहै छलखिन किनका, लक्ष्मीश्वर सिंह रमेश्वर सिंहके दरबारमे, है ने। विद्यापति रहै छलखिन। तखन ने अबै छै शिव सिंहके नाम सब। ठीक छै, तऽ ई जे छै अहाँके सही बात बुझा रहल अइ जे मैथिलीके रचनाकार छोट पैघ सामन्त जमीन्दारक आश्रय दिस उन्मुख रहला। दोसर जे रीजन ओ कहि रहल अइ, किएक तऽ एहिमे किएक तऽ लगेबै, ठीक छै ने, किएक तऽ मिथिलामे जमीन्दारी परिव्याप्त छल आ तैँ साहित्यमे दृष्टि आ भाव विद्यमान रहल। किएक तऽ मिथिलामे जमीन्दारी सेहो, जमीन्दारी प्रथा छेबे छलै जते लोकके, तऽ जमीन्दारी प्रथा परिव्याप्त छल आ साहित्यमे दृष्टि आ भाव विद्यमान छल। ई एकरा भी पहिने पहिने एक बेर पढ़ियौ एकरा, ठीक छै, जे मिथिलामे जमीन्दारी प्रथा व्याप्त छल तैँ साहित्यमे दृष्टि आ भाव विद्यमान छल। जे चीज अहाँ साहित्यमे जे आयल छै, जे एखने देखलियै ने घसल अठन्नी, ओकर चर्चा छै ने। ओहि घसल अठन्नीमे जमीन्दारिए प्रथा छै ने, कि जमीन्दारी, जमीन्दार केना जे छै से एकटा शोषण करै छै शोषक बुचनीके, तऽ से चीज छै। तऽ कहि रहल छी साहित्यमे दृष्टि आ भाव ताहि दुआरे विद्यमान छलै किएकि जमीन्दारी प्रथा व्याप्त छलै, जमीन्दारी व्याप्त छलै। ई बात तऽ सही छै कि जमीन्दारी व्याप्त छलै, साहित्यमे एकर भाव आयल छै, साहित्यमे दृष्टि आ भाव विद्यमान अछि जे जमीन्दारी प्रथा व्याप्त छल। आब एकरा एक बेर आओर पढ़ियौ। पहिने तऽ एक एकटा लाइन दुनूके पढ़ि लेलियै जे मैथिलीके रचनाकार छोट पैघ, पहिल पढ़लियै, की पढ़लियै, मैथिलीके छोट पैघ रचनाकार सामन्त जमीन्दारके आश्रय दिस उन्मुख छलाह, ई बात सही छै। दोसर कहि रहल छै जे मिथिलामे जमीन्दारी प्रथा व्याप्त छल आ तैँ साहित्यमे दृष्टि अभाव विद्यमान छल, इहो बात सही छै। मने दुनू सही छै। ठीक छै, आब एक बेर आओर पढ़य पड़त। आब किएक तऽ लगा कऽ पढ़य पड़त, क्योंकि, है ने, किएक तऽ, क्योंकि लगा कऽ पढ़बै तब पता चलत जे आब ई दुनूके एक दोसरके व्याख्या ई जे छै रीजन सही दऽ रहल छै कि नहि, एकर व्याख्या कऽ रहल छै कि नहि। आब जे एकरा पढ़बै तऽ एना पढ़बै। मैथिलीक रचनाकार छोट पैघ सामन्त जमीन्दारक आश्रय दिस उन्मुख रहलाह, किएक तऽ मिथिलामे जमीन्दारी प्रथा व्याप्त छल आ तैँ साहित्यमे दृष्टि आ भाव विद्यमान रहल। आब आब ई एकरा देखियौ, ई सही छै कि गलत। कहै छै जे मैथिलीके रचनाकार छोट पैघ सामन्त जमीन्दारके आश्रय दिस उन्मुख छलाह, किएक तऽ जमीन्दारी प्रथा व्याप्त छलै। माने जमीन्दारी प्रथा व्याप्त छलै ताहि दुआरे ओ रचनाकार जमीन्दारके दिस तकै छलखिन, माने रहै छलखिन हुनका आश्रयमे, आ ताहि दुआरे भाव साहित्यमे दृष्टि अभाव विद्यमान छै। मानि लेलियै अगर नहि रहितथिन, मिथिलामे जमीन्दारी प्रथा व्याप्त छलै ताहि दुआरे ई चीज भेलै। मैथिलीके रचनाकार जे छोट पैघ जमीन्दारके दिस उन्मुख छलखिन, किएक तऽ जमीन्दारी प्रथा व्याप्त छलै ताहि दुआरे उन्मुख छलखिन, आओर तैँ साहित्यमे दृष्टि अभाव आयल छै। ई लिंक बुझा रहल अइ सही नहि ने बुझा रहल अइ? चलू ई दुनू बात तऽ सही छै, लेकिन ई जे अहाँके कहि रहल अइ स्थापना, से रीजन सही नहि दऽ रहल अछि। ठीक छै ने, ई कारण सही नहि बता रहल छै जे भाइ मिथिलामे जमीन्दारी प्रथा व्याप्त छलैए आओर ताहि दुआरे जे छै से जमीन्दार दिस ओसभ उन्मुख छलै, एहन बात नहि छै। ओसभ रखै छलखिन हेँ अपन रचनाकार सभके आश्रय दै छलखिन हेँ कि अहाँसभ सुरक्षित भऽ कऽ एहिठाम रचना करू। जमीन्दारी प्रथाके दुआरे जे छै जमीन्दारी व्याप्त छलै ताहि दुआरे हुनका ओहिठाम चलि गेल छलखिन, से बात ककरो कहि देबै तऽ खराब लगतै नहि। तऽ ई एकर जे बात छै जे ए आओर आर दुनू सही अछि। ठीक छै, तऽ ई दुनू तऽ हेबे नहि करतै, ए सही आर गलत, ए गलत आर सही, दुनू किएक दुनू सही छै, तऽ दुनू सही कोनमे छै, एक आओर दूमे। आब एकर बाद जे हमसभ जाँच करै छी जे एकर व्याख्या सही छै कि नहि, तऽ व्याख्या हमसभ देख रहल छी जे सही नहि अछि, माने पहिलवला एकर उत्तर सही हेतै। व्याख्या कथी छै, सही नहि छै, है ने, ताहि दुआरे ई कथी हेतै, ए आर दुनू सही अछि, आर ए के सही व्याख्या नहि अछि, है ने, से चीज कहबै। की कहबै जे जे आर ए के सही व्याख्या नहि अछि, ई जे कहि रहल छै से एकर सही व्याख्या नहि कऽ रहल छै, है ने? ताहि दुआरे ए आओर आर दुनू सही छै, ए आओर आर दुनू सही छै, लेकिन व्याख्या सही नहि छै। ई बात बुझैमे आयल कि नहि? जँ नहि आयल तऽ एक बेर फेरसँ एकरा सुनि लेब। हमसभ अगिला प्रश्न दिस चलै छी। अगिला प्रश्न अछि जे गंगा पुत्रके रचनाकारके साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त अछि, माने गंगा पुत्र पर साहित्य अकादमी पुरस्कार कहिया भेटल? गंगा पुत्र पर साहित्य अकादमी पुरस्कार 2009 ईस्वीमे भेटल। एकटा काज करब जे साहित्य अकादमीके पुरस्कारसँ सम्बन्धित प्रश्न सेहो पूछि लेल जाइ छै, ओ चाहे अहाँके साहित्य अकादमीसँ मूल पुरस्कार भेटल होइ, चाहे अनुवाद पुरस्कार भेटल होइ, चाहे बाल साहित्य पुरस्कार भेटल होइ, आओर चाहे युवा पुरस्कार भेटल होइ। ई चारू पुरस्कारमे से सब अबै छै। कभी कभी भाषा सम्मानके बारेमे सेहो आबि जाइ छै। तऽ ई 2-3 गोटाके मात्र भेटल छै, तऽ एहिसँ एहिमे बेसी दिक्कत नहि हैत, ई तऽ कऽ लेबै। लेकिन ई चारू जे पुरस्कार छै साहित्य अकादमीके, एकर सूची अहाँके वेबसाइटपर उपलब्ध छै, भेट जायत। ओकरा आरामसँ लिख लेब सभटा चीज, जे कोन विधा छै, कहिया प्रकाशित भेलै, सब बात ठीक छै, आओर किनका कोन साल कोन विधापर कोन रचनापर पुरस्कार भेटल छै, से एकरा एकटा लिस्ट बना कऽ लिख लेब। आओर तखन जे छै से अहाँके ई एहिसँ प्रश्न एतै, अयबे करै छै, तऽ ओ सही भऽ जायत। तऽ एखन देखबै जे साहित्य अकादमीसँ पुरस्कार भेटल छै गंगा पुत्रके 2009 ईस्वीमे। गंगा पुत्रपर कहिया भेटल छै पुरस्कार? 2009 ईस्वीमे। आब गंगा पुत्र छै किनकर, ठीक छै, से याद अछि कि नहि? हँ, याद अछि। बहुत बढ़िआँ। जिनका याद अछि हुनका बहुत बहुत धन्यवाद। आब देखियौ अगिला प्रश्न अछि 108 नम्बर, जे वर्ण रत्नाकरके सम्पादक द्वय छथि। दूटा सम्पादक के छथिन वर्ण रत्नाकरके, एहिमे से चिन्हियौ। तऽ वर्ण रत्नाकरके ग्रियर्सन आ सुनीति कुमार, सुनीति कुमार तऽ छैहो, ग्रियर्सन तऽ नहि केने छथिन, तऽ कटि जेतै। सुभद्र झा, हर प्रसाद शास्त्री एतै? इहो नहि हेतै, इहो कटि जेतै। ठीक छै। सुनीति कुमार चटर्जी आ हर प्रसाद शास्त्री तऽ हेबे नहि करतै, ठीक छै ने? तऽ हर प्रसाद शास्त्री नहि छलखिन, तऽ के छलखिन हँ? सुनीति कुमार चटर्जी आओर बबुआजी मिश्र छै ने वर्ण रत्नाकरके सम्पादक। ई कहिया केने रहथिन सम्पादन सुनीति कुमार चटर्जी आओर बबुआजी मिश्र? बताउ। 1940मे। ठीक छै। आब ई आब अहाँ सब बतायब जे 1980मे के सब सम्पादन केने छथिन 1980मे। देखियौ, जवाब दियौ कमेंट बॉक्समे, जवाब देबै से नहि कतराउ, ठीक छै ने? एहिसँ की होइ छै कि कम्युनिकेशन बढ़ै छै, आ बढ़ै छै तऽ अहूँके मोन लागत, अहूँके नीक लागत, हमरो नीक लागत। अहाँ ओहिठाम प्रश्नके संख्या लिख देबै, जे प्रश्न क्वेश्चन संख्या एना कऽ कऽ लिख देबै, क्वेश्चन संख्या 108, ठीक छै? आ ओकर बाद बता देबै जे ओकर जवाब की हेतै। जेना हम एखन प्रश्न पुछलहुँ, एकर जवाब दऽ देबै तऽ नीक लगतै, है ने? जे लागत हमरो कि भाइ अहाँ सब देख रहल छी, समझि रहल छी, पढ़ि रहल छी, बुझि रहल छी आओर बना रहल छी, तऽ कम्युनिकेशन बढ़िआँ हेतै। फर्स्ट पेपरमे पढ़ैत हेबै जे कम्युनिकेशन की होइ छै। वन वे कम्युनिकेशन नहि ठीक होइ छै, टू वे कम्युनिकेशन बेहतर होइ छै। तऽ टू वे कम्युनिकेशन हेबाक चाही ने, ताहि दुआरे ई प्रश्न हम पूछि रहल छी एकाधटा बीचमे, ताकि अहाँसभ ओकर जवाब देबै। ठीक छै। अगिला जे प्रश्न अछि हमरा सभ लग, फेर आबि गेल असर्शन रीजनवला प्रश्न। एहिमे कनिक समय लागै छै, मन स्थिर राखय पड़ै छै, आओर ताहि दुआरे तखन जे छै से प्रश्न सही भऽ सकैए अहाँके। तऽ देखियौ, असर्शन रीजनमे असर्शन की कहै छै, स्थापना, से एकरा पहिले मनसँ स्थिरसँ मन शान्त कऽ कऽ पढ़ियौ। कहि रहल छै जे चम्पक नामक गन्धर्व एक वीरकेँ सर्वप्रथम जङ्गलसँ उठा कऽ लऽ गेला आ पुनः वापस आनि कऽ ओतहि राखि देलनि। की बात सही छै? चम्पक नामक गन्धर्व एक वीरके सबसँ पहिने जङ्गलसँ उठा कऽ लऽ गेलै आ पुनः वापस आनि कऽ राखि देलै। हँ, तऽ ई बात सही छै। पढ़ने छियै कथीमे? एकावली परिणयमे। एकावली पढ़नेमे पढ़ने छियै ने? हँ, सही बात। तऽ देखियौ, आब राज रीजन की कहै छै, ई पढ़ियौ। राजा तुर्वसु प्रार्थना आ पराक्रमक कारण कहै छै कि राजा तुर्वसु प्रार्थना आओर केलखिन आ पराक्रम छलनि हुनकर, ताहि दुआरे। तऽ ई बात सही नहि छै। प्रार्थना दुआरे जे छै, राजा तुर्वसु प्रार्थना केलखिन ताहि दुआरे चम्पक लऽ गेलै, इहो सब बात सही नहि छै। ई तऽ सीधा सीधा प्रश्न अछि कि ए सही अछि आर नहि सही छै। ओकर बाद आगे पढ़ूके नहि छै। ए सही अछि किन्तु आर सही नहि अछि। तऽ कोनमे छै? तऽ ए सही आ आर सही नहि अछि, ई छै तेसर नम्बरमे। ठीक छै, तऽ एकर उत्तर हेतै तेसर नम्बर, कियाकि राजा तुर्वसु प्रार्थना प्रकारके कारण जे छै से एहन बात नहि भेलै। ठीक छै, ई कोनो एहिमे तुक नहि बनै छै ई बातके कि राजा तुर्वसुके प्रार्थना आ पराक्रमके कारण, नहि, ई कोनो कारण तारण नहि छै। चम्पक नामक गंधर्व एक वीरके जंगलसँ उठा कऽ लऽ गेल रहै आओर ओतहि राखि देने रहै, ई बात सही छै। तऽ भऽ गेली। अगिला प्रश्न अछि, उत्तरामे कीचक वधक वर्णन अछि। उत्तरा जे खण्ड काव्य छै के लिखने छथिन? हँ ठीक अछि, ठीक छै, ध्यान राखब। उत्तरा जे छै उत्तरामे कीचक वधके वर्णन अछि कोन सर्गमे? तऽ कीचकके वध भेल छै चारिम सर्गमे, है ने? नहि, कीचक नीच कीचक कीच नीच मल पूरित नाली बहवा देल छै ने, कोनमे? चारिम सर्गमे ई हिनकर वध भेल छै कीचक। उत्तरामे छै कई गो सर्ग, ठीक छै ने? ओहिमे से कोन सर्गमे छै? चारिम सर्गमे। दोसर नम्बर एकर उत्तर सही भऽ जायत। चलू आगू बढ़ै छी। आब 111 नम्बर, 111 नम्बर प्रश्न की अछि? कृष्ण पंचजन दानवके मारि प्राप्त केलनि। कृष्ण जे छै से पंचजन नामके दानवके मारि कऽ कथी प्राप्त केलखिन? ओकर साम्राज्य, कृष्ण साम्राज्य लेल मार दानवके मारलखिन, ई तऽ बाते नहि सही बुझा रहल है। हिनका साम्राज्यके लोभ लालच नहि छलनि, ठीक छै? ओकर आयुधके न, ओकर आयुध वगैरह सबके लेल नहि, ठीक छै? सुदामाके न, कृष्ण पंचजन दानवके मारि कऽ सुदामाके प्राप्त केलखिन, नहि, इहो नहि छै। तऽ हमसब जखन ई पढ़ने छी तऽ देखने छी जे गुरुपुत्रके चूँकि लऽ कऽ भागि गेल रहै दानव, तऽ ओकरे मारि कऽ प्राप्त केने रहै, आओर ओ पंचजन जे राक्षस छलै ओकर शंखके ओ जे छै से प्राप्त केलखिन, तऽ ओकरे कहल छै पांचजन्य, ठीक छै, पांचजन्य शंख। तऽ गुरुपुत्रके आओर पांचजन्यके प्राप्त केलखिन। एकर उत्तर जे हेतै ए आओर सी से सही हेतै। देख लेबै जे ए आओर सी कोनमे छै आओर सही, ओहिमे टिक लगा देबै एक नम्बरमे। तऽ एकमे छै तऽ एक सही भऽ गेलै। अगिला प्रश्न अछि, कल्पना शरण, कल्पना शरण छद्म नामसँ रचना प्रकाशित छनि। कल्पना शरणके छद्म नामसँ किनकर रचना प्रकाशित छनि? कल्पना शरण किनकर छद्म नाम छलनि? लिली रे के, है ने? लिली रे के। रंगीन पर्दा याद अछि कि नहि? हँ याद अछि, वाह बड्ड नीक बात। रंगीन पर्दा याद रहबाको चाही। कल्पना शरणके छद्म नामसँ लिखै छलखिन के? लिली रे। हिनकर आओर कथा सबके नाम बताउ। आओर कथाके नाम की सब छै? रोगिणी, ठकपनी, की कहू, हमर गप नहि, ई सब छै अहाँके हिनकर अन्य कथा सब, ओकरो सबके ध्यान राखब। अगिला प्रश्न अछि, निम्न संस्थासँ, निम्नमे से कोन संस्थासँ से कहैके माने छै बलचनमा प्रकाशित भेल छल। पूछि रहल अछि प्रश्न जे बलचनमा कोन संस्थासँ प्रकाशित भेल? तऽ बलचनमाके पोथी अहाँ अगर देखबै तऽ ओ एहि सब संस्थासँ प्रकाशित नहि भेल छै, ओ प्रकाशित भेल छै मिथिला सांस्कृतिक परिषद कोलकातासँ। कतऽसँ प्रकाशित छै बलचनमा? मिथिला सांस्कृतिक परिषद कोलकातासँ। एहि सबसँ एतऽसँ प्रकाशित होउ नहि दितै लोक। एकटा ओ उपन्यासे तेहन छै ने, बतेने छी एहि बातके कोर्समे। तऽ मिथिला सांस्कृतिक परिषद कोलकातासँ प्रकाशित छै कोन रचना? बलचनमा। बलचनमा कहिया प्रकाशित भेलै? इहो महत्वपूर्ण बात अछि। हिन्दीमे कहिया भेलै आओर मैथिलीमे कहिया भेलै, ई दुनू बात बताउ। जे बलचनमा उपन्यास यात्री जीके लिखल छनि बलचनमा उपन्यास, तऽ ई बलचनमा उपन्यास प्रकाशित कहिया भेलै? हिन्दीमे कहिया भेलै? पहिने हिन्दीमे भेल छै ई तऽ हम कहिए रहल छी, आओर मैथिलीमे कहिया भेलै? ठीक छै, तऽ मैथिलीमे कहिया भेलै से अहाँ सब बतायब हमरा। अगिला प्रश्न अछि, जॉर्ज अब्राहम ग्रियर्सनक कृति छनि। एहिमे सँ ग्रियर्सन जीके कोन पोथी छै? तऽ ग्रियर्सन जीके कैटलॉग वला पोथी सब नहि अछि, ठीक छै ने? कैटलॉग तैटलॉग नहि छै। हिनकर रचना मैथिलीमे ई काज केने छलखिन, ठीक छै? History of Indian logic, logic वला बात सही नहि छै। ई हिनकर छै लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया आओर मैथिली क्रिस्टोमैथी, ठीक छै? लिंग्विस्टिक कल्चरल हेरिटेज इंडिया इहो नहि छै हिनकर। ई दूटा छै, मैथिली क्रिस्टोमैथी, मैथिली क्रिस्टोमैथी आओर लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया, माने बी और डी। बी और डी कोनमे छै? तेसर नंबरमे अछि, ठीक छै? तऽ तेसर नंबर सही भऽ जेतै। अगिला प्रश्न देखल जाय। जीवकांत लिखने छथि। जीवकांत की लिखने छथि? आउ जीवकांतके बारेमे कनि विस्तारसँ पढ़ि लै छी, चूँकि एहिमे फेर प्रश्न आबै तऽ दिक्कत नहि भऽ जाय, ताहि दुआरे। तऽ जीवकांतके पहिने अपना सब कविता संग्रहके नाम जनै छी हुनकर की सब छनि? तऽ हुनकर कविता संग्रह छनि, किनकर? जीवकांत जीके। जीवकांतके कविता संग्रह छनि की सब से देखल जाय। हिनकर कविता संग्रह छै अहाँके हेतै नाचू हे पृथ्वी, नाचू हे पृथ्वी, नाचू हे पृथ्वी। दोसर की छै? धार नहि होइछ मुक्त, धार नहि होइछ, होइछ, ए हमरा लिखैवला दिक्कत, होइछ मुक्त, ठीक छै? धार नहि होइछ मुक्त। आओर की छै? तकैत अछि चिड़ै, तकैत अछि चिड़ै, तकैत अछि चिड़ै, है ने? इहे तकैत अछि पर हिनका साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छै। कविता संग्रह छै। कहिया भेटल छै से अहाँ सब बताउ। तकैत अछि चिड़ै। ओकर बाद की छै? पानिमे जोगने अछि बस्ती, पानिमे जोगने अछि बस्ती। इहो हिनकर एकटा कविता संग्रह छै। तऽ ई सब कविता संग्रह भऽ गेल। पहिने ई सब देख लिअ कि कोन कोन कविता संग्रह छै, ध्यान राखू। ओकर बाद छै हिनकर आत्मकथा छै हिनकर पंजरि प्रेम प्रकाशिया। हिनकर आत्मकथाके की नाम छै? आत्मकथाके नाम छै पंजरि प्रेम प्रकाशिया। आ दोसर छै, पहिल कोन छै? पंजरि प्रेम प्रकाशिया, पंजरि प्रेम प्रकाशिया, ठीक छै? ओकर बाद छै हिनकर एकटा आओर आत्मकथा जकर नाम छै एकहि पक्ष इजोर, एकहि पक्ष इजोर। ई हिनकर कथी छनि? कविता संग अथी सॉरी आत्मकथा एकहि पक्ष इजोर आओर पंजर प्रेम प्रकाशिया। तऽ देखियौ, दूध फूल तऽ छै नहि हिनकर, ई रमानन्द रेणुके छै, तऽ एकरा काटि दियौ। फुनगी नीलाकाशमे एखने पढ़लियै जे फुनगी नीलाकाशमे हिनकर की छनि? कविता संग्रह। हिनकर की छनि? कविता संग्रह। ई प्रकाशित कहिया भेल रहै? तऽ 2000 ईस्वीमे। कहिया? 2000 ईस्वीमे। कोन रचना? फुनगी नीलाकाशमे। कचोट छै नहि? कचोट नहि छै। पृथ्वीपुत्र तऽ ललितके छै, छैहे नहि। तऽ प्रेम पंजर प्रेम प्रकाश या एखने देखलियै हिनकर कथी छै? ई आत्मकथा छै पंजर प्रेम प्रकाशिया। बताउ जे पंजर प्रेम प्रकाशिया हिनकर प्रकाशित कहिया भेलै? तऽ पंजर प्रेम प्रकाशिया हिनकर 2009 ईस्वीमे प्रकाशित भेलै, ठीक छै? फुनगी नीलाकाश 2000मे आओर पंजर प्रेम प्रकाशिया 2009मे। फुनगी नीलाकाशमे छै कविता संग्रह आओर पंजर प्रेम प्रकाशिया की छै? तऽ आत्मकथा, ठीक छै? तऽ डी होतै हिनकर सही, ए आओर डी, ए आओर डी जे हेतै से सही हेतै। ए आओर डी कोनमे छै? तऽ तेसरमे छै, तेसर सही हेतै। आब अगिला प्रश्न देखल जाय। मैथिलीमे रचित गद्यक पहिल पोथी अछि। गद्यके पहिल पोथी मैथिलीमे कोन छै? तऽ सीधा बात बुझियौ ने जे कथी पूछि रहल छै, कथीके बारेमे पूछि रहल? भाइ, मैथिलीके बारेमे। मैथिली सबसँ पहिल जे उपलब्ध ग्रन्थ ग्रन्थ छै, ओ छै वर्णरत्नाकर। कथी छै? वर्णरत्नाकर। सबसँ पहिल उपलब्ध गद्य ग्रन्थमे कोन रचनाके मानल जाइ छै? वर्णरत्नाकर। कहै छै ने कि आन भाषाके सबसँ पहिने उपलब्ध पद्य ग्रन्थ होइ छै, लेकिन हमरा सबमे गद्य ग्रन्थ छै, जकर नाम छै वर्णरत्नाकर। के लिखने छथिन से बुझि रहल छी कि नहि? कवि शेखराचार्य ज्योतिरीश्वर ठाकुर। ज्योतिरीश्वर ठाकुर। ईसब तऽ शुरुआतेमे पढ़ाइ होइ छै, सबगोटा बुझने हेबै जे सब तैयारी कऽ रहल छियै। तऽ हमरा लागैए जे अहाँ सब बुझैत हेबै। आगू देखियौ, ओकर बाद छै गोविन्द झाके अनुसार पूर्वी मैथिलीमे प्रचलित सर्वनाम थिक। ई फेर अहाँके आबि गेल प्रश्न व्याकरणसँ। कतऽसँ? व्याकरणसँ। लेकिन कोन, किनका व्याकरणसँ? तऽ गोविन्द झाके व्याकरणसँ। गोविन्द झाके अनुसार, चाहे भाषा विज्ञानमे सेहो एकर चर्चा हेतै। तऽ गोविन्द झाके अनुसार पूर्वी मैथिलीमे प्रचलित सर्वनाम छै। पूर्वी मैथिलीके लोक सब की कहै छै सर्वनाममे? नहि, सर्वनाम जे संज्ञाके बदलामे आबै हो, तू कहाँ जाइ छहो, हो, नहि, अहाँ, अहाँ, अपने, ई सब छै ने, यौ, हे, गे, रे, हम, अहाँ, ई सब जे छै से सर्वनाम छै। तऽ सर्वनाममे जे छै से कहै छै जे पूर्वी जे मैथिली छै, पूर्वी मैथिलीमे ओ सब की कहै छै ओहिके जगहपर? कहत जे हम एना करब तऽ कहत हमे। हम एना नहि जनै है कथी कहै छियै, है ने? तऽ ई पूर्वी मैथिलीमे हमे बोलै छै। ईसब पूर्वी मैथिलीमे की बाजै छै? हमे अथवा कथी। ठीक छै? ई हुनी हुनी उनी ई सब नहि छै। ठीक छै? हमे कथी, हमे कथी। ए कहाँ भागि गेलै प्रश्न? हमसब कोन प्रश्न पर छलहुँ? 117 नम्बर। कनि दिक्कत होइ छै एहिमे, ऊपर नीचा भऽ जाइत रहै छै, किछु से किछु टिपा गेल। देखियौ, 117 नम्बरमे की छै? हमे आओर कथी। अगिला प्रश्न अछि 118 नम्बर। साहित्य अकादमीसँ पुरस्कृत पुरस्कृत उपन्यास अछि। साहित्य अकादमीसँ कोन कोन उपन्यास पर पुरस्कार भेटल छै? पहिल बात तऽ उपन्यास खोजैके छै। ठीक छै? तऽ ई जे पत्रकारिताके इतिहास छै, एहिपर भेटल छै, लेकिन ई उपन्यास नहि छै। ठीक? ओकर बाद देखियौ, पनिपत उपन्यास छै। पनिपत उपन्यास छै, मुदा एहिपर पुरस्कार नहि भेटल छै। ओकर बाद देखियौ, अभिशप्त सेहो उपन्यास छै। अभिशप्त युग पुरुष छै ने, किनकर छनि? रहस्य कुमार चौधरी सबके। ठीक छै? तऽ ई उपन्यास छै, लेकिन एहिपर पुरस्कार नहि भेटल छै। आओर इहो दुनू उपन्यास छै, लेकिन एहिपर पुरस्कारो भेटल छै। तऽ इहे हेतै सही। जे नयका बनिजारा छै ने, किनकर छै नयका बनिजारा? ब्रजकिशोर वर्मा मणिपद्म जीके। ठीक छै? तऽ मणिपद्मके ई उपन्यास छै आओर एहिपर पुरस्कारो भेटल छै, साहित्य अकादमी पुरस्कार। दू पत्र इहो जे छै से किनकर छै? उपेन्द्र नाथ झा व्यास, व्यास जीके छनि आओर एहिपर पुरस्कारो भेटल छै दू पत्रपर। ठीक छै? तऽ ई जे दूटा अहाँके उपन्यास छै जाहिपर पुरस्कार भेटल छै, नयका बनिजारा आओर दू पत्र, हमरा ई बतायब जे ई नयका बनिजारा पर कहिया पुरस्कार भेटलै आओर दू पत्र पर कहिया पुरस्कार भेटलनि व्यास जीके? मणिपद्म जीके नयका बनिजारा पर कहिया साहित्य अकादमी पुरस्कार भेटल आओर व्यास जीके, उपेन्द्र नाथ झा व्यासके दू पत्र पर कहिया साहित्य अकादमी पुरस्कार भेटल? तकर जवाब अहाँ सब कमेंट बॉक्समे देब। ठीक छै? हम तकर इंतजार करब आओर अहाँ लिखबै क्वेश्चन संख्या 118। फेर इहे गड़बड़। 118। आब देखियौ 119। निम्नांकितमे मणिपद्मक पुस्तक छनि। मणिपद्म जीके कोन पुस्तक छै से ई पूछि रहल अछि। तऽ देखियौ, बिहाड़ि पात पाथर छै? छैहे नहि हिनकर पोथी। मायानन्द मिश्रके छनि। आदि कथा छनि? नीचाँमे देखियौ, आदि कथा छै? आदि कथा नहि। आदि कथा आओर आन्दोलन छैहे नहि, राजकमल चौधरीके छै। तऽ बचि कोन गेल? बिहाड़ि पात पाथर नहि छै, आदि कथा आन्दोलन छै, बचि कथी गेलै? लोरिक विजय आओर नयका बनिजारा, है ने? लोक गाथात्मक उपन्यास अछि। तऽ लोरिक विजय आओर नयका बनिजारा के लिखने छथिन? ब्रजकिशोर वर्मा मणिपद्म। तऽ एहि तरहसँ जे छै से एलिमिनेट कऽ कऽ सेहो बनाबैके रहै छै कि देखियौ कोन कोन ऑप्शन नहि हेतै, जे नहि हेतै ओकरा काटि देबै, बाँकी भऽ गेलै। तऽ बी आओर सी भऽ गेलै। ताहिमे देखबै जे बी आओर सी कोनमे छै, तऽ देखबै जे बी आओर सी जे छै से हमरा सबके दोसरमे भेटै छै। तऽ एकर सही उत्तर की भऽ जेतै? 2 नम्बर। अगिला प्रश्न अछि संकलनके निम्नांकित निबंधक लेखकक मिलान। देखियौ संकलनसँ कईटा प्रश्न आबि रहल अछि लगातार, ताहि दुआरे कहि रहल छी संकलन जे छै पोथी बहुत महत्वपूर्ण अछि। ठीक छै, तऽ कहि रहल छै जे संकलनके निम्नांकित निबंधक लेखकक नाम सङ्ग मिलान करू। तऽ एकटा एक साइड निबंध अछि आओर एक साइड ओहि निबंधके लेखक छै। तऽ साहित्य ककरा कही, साहित्य ककरा कही, ई एहिसँ पहिनहियो एहि प्रश्न पत्रमे पहिनहियो छलैए। ठीक छै, तऽ 1 के 4। आब एहिठाम एकटा चीज आओर करबै, एकरा बनबैत काल एकरा कनि छोट करू, एकरा बनबैत काल देखबै जे एके बेरमे अगर मिल गेल तऽ ओहूसँ भऽ जायत अहाँके। देखबै जखने एकोटा याद अछि, एकोटा झोँटा पकड़ायल, एकोटा टीक, तऽ ओहिसँ पकड़ि लेबै जे ओकर की छै सही उत्तर। देखियौ 1 4 साहित्य ककरा कहै, सुभद्र झाके छनि, 1 के 4 भऽ गेलै एके बेरमे। देखियौ आब ई सबमे छै ने 1 के 4, ओहूमे नहि छै, ओहूमे नहि छै, ओहूमे नहि छै। 1 के 4 कथीमे? केवल दोसरमे छै। तऽ दोसर एकर सही उत्तर भऽ जेतै। ठीक छै कि नहि? दोसर छै इतिहास देवताक आवाहन। बी के देखियौ की छै, बी के 3। तऽ इतिहास देवताके आवाहन, इतिहास देवताके आवाहन कथीमे छै? शैलेन्द्र मोहन झाके छनि इतिहास देवताके। आधुनिक मैथिली साहित्य अंग्रेजीके प्रभाव, अंग्रेजी जयकान्त मिश्रके ठीक छलै ने, जयकान्त मिश्र वएह English history of Maithili literature ने लिखने छथिन। तऽ आधुनिक मैथिली साहित्य अंग्रेजीक प्रभावके लिखने छथिन जयकान्त मिश्र। आओर नवताक सन्दर्भ परम्पराक स्थिति सुधांशु शेखर चौधरी। तऽ ई याद रहैके चाही सबटा जे छै, जतेक ऑप्शनमे देखलियै ओ सबटा याद रहैके चाही जे केकर की छै। एके बेरमे देखते देरी याद आबि जेबाक चाही, एते बढ़िआँसँ याद होयबाक चाही प्रश्न से जखने देखी तुरन्त जे छै से टिक लगा दी, गलती कनिको देर नहि हुए। ठीक छै ने? ई ने हल्का भऽ गेल, बनि गेल तुरन्त एक बेरमे कि 1 के 4 लगेलियै एके बेरमे सही भऽ गेल। ई सब ऑप्शन कटि गेलै, बाँकी सही भऽ गेलै। मुदा एकरा याद कऽ लेब, कहीं ऑप्शनमे ओ नहि रह कऽ कोनो आओर आबि गेल ओकरा बगल बगलवला, ताहि दुआरे एकरा याद कऽ लेब। अगिला प्रश्न हमसब देखै छियै तऽ ओ प्रश्न अछि साहित्य अकादमीसँ चन्दा झा पर विनिबन्ध प्रकाशित छनि। प्रश्न पूछि रहल छै जे चन्दा झा पर विनिबन्ध के लिखने छै। तऽ एकटा काज करबै अहाँ जे विनिबन्धके सूची सेहो साहित्य अकादमी पर अपलोड छै। साहित्य अकादमीसँ जते विनिबन्ध सब प्रकाशित भेल छै ओकर एकेठाम सूची उपलब्ध छै। प्रश्न एहिठाम देख रहल छियै जे चन्दा झा पर विनिबन्ध के लिखने छथिन। चन्दा झा पर विनिबन्ध लिखने छथिन जयदेव मिश्र। ठीक छै, ई सब नहि हेतै। के लिखने छथिन? जयदेव मिश्र। आब अगिला प्रश्न देखियौ 122 नम्बर। एहिठाम पोथी आओर ओकर प्रकाशन वर्ष, ई तऽ बहुत महत्वपूर्ण रहिते छै सब साल। आ जते छै ने महाकाव्य आओर खण्डकाव्य, ई महाकाव्य आओर खण्डकाव्यके सर्ग आओर ओकर प्रकाशन वर्ष, रचनाकाल, प्रकाशन वर्ष, रचनाकाल, सर्ग, नायक नायिका, ई सब एतेक चीज जे छै से अहाँके महाकाव्यमे रटल रहैके चाही, जी पर रहैके चाही, तखने ई फायदा होयत एकर। तऽ देखियौ की सब छै। पहिल अछि अहाँके, एहिमे से पहिने कोन अहाँके याद अबैया? कुछो याद अबैया? देखियौ तऽ की याद आबि गेल से कहू, एकोटा याद आबैया कि नहि? कथी आयल? उत्तरा। चलू उत्तरा कहिया भेलै प्रकाशित? उत्तरा भेलै 80मे। तऽ ठीक छै, डी के भऽ गेल 2। देखियौ डी के 2 कोनमे छै? तऽ 2टामे छै। तऽ जाहिमे नहि छै ताहिमे एकरा काटि दियौ, आरामसँ काटि दियौ। जे याद आयल ओकरे पहिने पकड़ू, है ने? ओकर बाद 2टा आबि गेलै, तऽ आब ओहिसँ पहिनेवला देखबै। आब एहिठाम की छै? सी के 4 छै, माने एकरो मिलाइए दियौ, सी के 4। तऽ ओहिसँ की भऽ जायत? 2 आधा बचि जायत। सी के 4 माने पतनके कतेक भऽ गेल? 1969 छै। आब बचि गेल 2टा। एतेक तक तऽ मिल गेल नहि, एतेक तक तऽ क्लियर भऽ गेल। आब बचि गेल एतेक। एहिमे देखियौ जे की छै। एहिमे 1 के 3, 1 हेतै आ कि 3 हेतै? 1 के 1 हेतै कि 3? 1 अथी छै भारती। भारतीके कोन हेतै? भारतीके भारती भेल रहै अहाँके 1900 नहि। अगर याद आयल तऽ दोसर देखियौ बी। बी के देखियौ कथी? एकलव्य। एकलव्य कहिया प्रकाशित भेल छलै? एकलव्य 70। एहिसँ पहिने एहि प्रश्न पत्रमे शुरूमे पढ़ने छलियै जे एकलव्य कहिया प्रकाशित भेलै? 1970 ईस्वीमे नहि सजाबैवला देल गेल छलै जे क्रमसँ अनुक्रममे सजाउ, तखन तऽ बतेने छलहुँ जे एकलव्य 1970। तऽ बी के एक कोनमे छै? बी के एक चारिममे छै, तऽ एकर उत्तर भऽ जेतै अहाँके चारिम। ठीक छै, चारिम हेतै बी के वन। आब एकरा एक बेर फेरसँ देख लियौ कि ए के 3, ए के भारती, भारती के 64, बी, बी के 1, एकलव्य के 70, सी के 4, सी कथी अछि? पतन। पतनके की छै? 1969 आओर उत्तरा 1980। मिल गेलै, चारिम नम्बर एकर उत्तर भऽ गेलै। एहिमे 4 छै, 4मे मारि देबै। ओकर बाद देखियौ, मन तरु चा 5 अन्धि तसुहासा साहा। कनि ई जे छै ने से अहाँके सिद्धाचार्यके भाषा छै, तऽ स्पष्ट नहि हो पाबैत रहै छै जे की छै। मन तरु 5 अन्धि तसु साहा आशा दहल फल बाहा। ई चर्यापदके ई छै। तऽ ई प्रश्न कनि कठिन बुझाइ गेल, किएकि ओ अगर याद नहि रहै छै आओर एक बेर देखने नहि हेबै। मुदा ई जे छै से कन्हप्पाके छै। किनकर छनि? कन्हप्पाके। ई दू चारिटा पंक्ति सब हेतै, ओकर दूओ चारि चारि लाइन अगर अहाँ ध्यानसँ ओकरा शॉर्टमे शब्द सबके लिख लेबै तऽ बुझि जेबै जे किनकर कोन पंक्ति छै। ट्रिक बनाबैके लेल की करब जे जते सिद्धाचार्य छै ओ किछु सिद्धाचार्यके देल गेल छै, तऽ ओ पंक्ति सब जे छै सब पंक्तिसँ दू चारिटा वर्ड, कॉमन वर्ड एहन याद करबै ताकि कि अहाँके क्लियर स्पष्ट बुझैमे आबि जाय जे की छै, है ने, किनकर किनकर छै। किछु याद कऽ लेबै 10-15 टा तऽ ओहिमे से आबि जायत। तऽ एहिठाम किनकर छनि? कन्हप्पाके छै ई पद। अगिला अछि नाटक आ नाटककारके मिलान करू। कोन नाटक किनकर लिखल छै? तऽ एहि बेर बहुत सूची अपना सब याद केलहुँ हेँ। देखियौ कि की छै, कोनकर एहिमे से कोन याद अबैए। कनिया पुतरा तऽ याद होइके चाही नहि? कनिया पुतरावला खेल गुण खूब लोक खेलै छै। ई गुणके गुणानाथ झाके छनि। किनकर छनि? गुणानाथ झा। ई गुण सबमे छै कि नहि कनिया पुतराके खेल खेलैवला? ई ऑब्जेक्टिव एना याद करबै, गुण जे छै से सबमे छै कनिया पुतराके खेल खेलाइ। तऽ ए के 3 देखियौ कोनमे छै। वाह, बहुत बढ़िआँ, एके बेरमे ई प्रश्नके थौआ थौआ कऽ देलियै। ए के 3 केलियै, बस कोनोमे छै नहि ए मे 3, बस एहीमे छै, तऽ सीधा ई तेसर एकर उत्तर सही भऽ गेल। एकेटा याद आयल, कनिया पुतराके गुण सबके रहै छै खेलैके, आओर ओहिसँ देखियौ कतेक नीक जकाँ जे छै से सही भऽ गेल। ओकर बाद की छै? कुहेस। कुहेसके लिखने छथिन? कुहेस बाबू साहेब चौधरी लिखने छथिन। इहो याद आबि तऽ भऽ जायत। कुहेस बाबू साहेब चौधरी, बी के 2। कोनमे नहि छै? एके गो तेसरेमे छै। इहो याद आबि जाइत रहै तऽ भऽ जाइत रहै। इजोत। इजोतके लिखने छथिन? इजोत लिखने छथिन उत्तम लाल मंडल। के लिखने छथिन इजोत? उत्तम लाल मंडल। आओर संतोके लिखने छथिन राजनंदन लाल दास। एकरा प्रैक्टिस करबै खुद बनाकऽ, ध्यान आबि जायत। मुदा एकरा यादो कऽ लिअ, ई जते छै ने नाटक आओर नाटककार, एकरा यादो कऽ लिअ, तक कारण कोनो ने एकटा ने एकटा फेर कोनो ऑप्शनमे एतै कोनो वर्ष, ताहि दुआरे याद कऽ लेबाक चाही एकरा। जे कनिया पुतराके लिखने छथिन, कुहेसके लिखने छथिन, इजोतके लिखने छथिन, आओर संतो नाटक के लिखने छथिन? तऽ संतो राजनंदन लाल दास। सब देख लेबै, याद कऽ लेबै एकरा। फेर की भेलै? कोन प्रश्न पछलै? 124। आब हमसब देखै छी 125। 125मे अछि मायानन्द मिश्रक कथा संग्रह थिक। मायानन्द मिश्रके ई सबटा रचना छै, आगि मूँग पाथर, खोता चिड़ै, चंद्रबिंदु, मंत्रपुत्र आओर सूर्यास्त। एहिठाम की कहि रहल छै जे हमरा कथा संग्रहके खाली बताउ। तऽ एहिमे की करबै अपना सब? सबसँ पहिने कथा संग्रहके निकालैके लेल उपन्यासके छाँटि लेब। तऽ भाइ उपन्यास खोता चिड़ै तऽ सबके पढ़ल अइ, बुझल अइ, 10 बेर सुनने छियै। मंत्रपुत्र सूर्यास्त सेहो हिनकर कथी छै? उपन्यास छै। तऽ जे बचि गेल से कथा संग्रह भेलै। कथी कथी? आगि मूँग पाथर आ चंद्रबिंदु। आगि मूँग पाथर आओर चंद्रबिंदु की छै? हिनकर कथा संग्रह छनि। कोन कोनमे छै? ए मे आओर सी मे। ए आओर सी देखियौ, ए आओर सी कोनमे छै? ए आओर सी छै अहाँके दोसर नम्बरमे। तऽ दोसर एकर उत्तर भेलै। अगिला प्रश्न अछि जगत प्रकाश मल्लके लिखल छनि। अब ई प्रश्न आयल 126 नम्बर पर, जगत प्रकाश मल्ल। जगत प्रकाश मल्लके जे छै ई मध्यकालसँ ई प्रश्न आबि गेल अछि। ठीक छै, मध्यकालीन मैथिली नाटकमे जे छै नेपालके मल्ल सब हुनकर नाटकमे, तऽ हुनकर नाटकमे जखन पढ़ने छियै ने तऽ ई सब नाटक नहि छै। पाण्डव विजय, महिरावण वध, महाभारत विजय, ई सब नहि। मलय गंधिनी ई छै, मलय गंधिनी। आओर बहुत रास जगत प्रकाश मल्लके नाटक छै, पिम्परा कोलोबा किचोबा, ई सब छै ने, बहुत रास नाटक सब छै, से सब एक बेर देख लेबै, बढ़िआँसँ याद रहत। अगिला प्रश्न अछि निम्नलिखित पत्र पत्रिका ओ प्रथम सम्पादकक मिलान करू। पहिल सम्पादक कोन सब छै कोन पत्रिकाके? तऽ किछु पत्रिकाके याद अछि, नहि किछो तऽ मिथिला मोद चाहे मिथिला मिहिरके तऽ यादे हैत, सबके याद हैत, कोनो ई भारी प्रश्न नहि अछि। मैथिली साहित्य पत्र, मैथिली साहित्य पत्रके के छथिन? तऽ रमानाथ झा छथिन। बुझल अछि कि नहि? रमानाथ झा, रमानाथ झा छथिन मैथिली साहित्य पत्र। ओकर बाद मिथिला मिहिर, मिथिला मिहिरके के छथिन? विष्णुकान्त झा शास्त्री। अच्छा, एकरा अहूमे देखे पड़त ने। मैथिली साहित्य पत्र एक के दू, तऽ देखियौ एक के दू कोनमे छै? तऽ दू टामे छै। तऽ पहिने सबसँ पहिने की करू कि काटनाइए शुरू करू। ठीक छै ने? एक के दू, दू कोनमे अछि? जे अहाँके याद अछि, ई नहि कि आब हम ई कहि रहल छी, तऽ जे याद अइ पहिने ओकरे अहाँ टिक लगाउ आ ओहिके आधारपर बनाबैके प्रयास करियौ। ए के दू भऽ गेल आ बी के एक, बी के एक कोनमे छै? बी के एक, बी के एक दोसरमे छै, बाँकीमे छैहे नहि। तऽ अहाँ ओकरा कटनाइ शुरू करू, काटि देबै, बस बात खतम। तऽ कथी बचि गेल? ए के दू, बी के एक, सी के चारि। सी देखियौ, सी कथी छै? सी छै अहाँके मिथिला मोद। मिथिला मोदके छथिन मुरलीधर झा, मुरलीधर झा। सी के चारि देखियौ कोनमे छै? दोसर नम्बरमे छै। आओर डी के तीन, भारतीके के छै? भोला लाल दास। तऽ ई देखलियै तऽ हमसभ देख लेलियै जे दोसर नम्बर एकर सही हेतै। अगिला प्रश्न अछि पत्ती पच्चा सस्सा दुआ 90 90 जोगिन हुआ। ई जे वर्ड छै, एहि लैंग्वेजसँ पता चलि जायत जे अहाँके कथी छै। एहन लैंग्वेज अहाँके कीर्तिलता वर्णरत्नाकरमे तऽ नहिए छै। वर्णरत्नाकरमे छै नहि। वर्णरत्नाकरमे पुन कैसन देखू, ऐसन देखू, ऐसन देखू, एना कऽ कऽ छै। मैथिल डाकके एहन वचन एहन डाक एकदम आसान भाषामे एना नहि लिखै छथिन एतेक पच्ची तच्चा सुच्चा, हुनकर स्पष्ट समझमे आयत नहि। ई जिन बुझिह डाक निर्बुद्धि, नासे काल विनाशे बुद्धि। नहि थोड़के जोतिह अधिक मैयबिह, ऊँचके बन्हिह आड़ि, ताहू पर जँ नहि उपजै तऽ डाकके पढ़िह गाय। तऽ डाकके तऽ एहन एहन पंक्ति सब छै, आसानीसँ समझमे अबै छै, बुझै छियै। कीर्तिलताके भाषा सेहो देखबै तऽ बेसी एहन नहि छै, ओ अवहट्ठवला छै नहि। अब बालचंद बिज्जाबै भाषा दुहु न लग्गै दुज्जन हासा, ओ परमेश्वर हर सिर सोहै ई निश्चय नार मनमोहै, एहन तरहके जे छै से अहाँके भाषा छै। तऽ ई स्पष्ट पता चलि गेल आब जे सब जाँच केलापर जे ई चर्यापदके भाषा हेतै, जे सिद्धाचार्य सब लिखने छलखिन। एहिसँ पहिनहियो एकटा प्रश्नमे देखने छलै, तऽ सएह बात छै एहिठाम जे चर्यापदके भाषा छै। अहाँ सबके वीडियो ई नीक लागि रहल है, लाइक नहि कऽ रहल छी, ठीक बात नहि अछि। ठीक छै, वीडियो जँ देख रहल छियै तऽ मनसँ लाइक करियौ, ताकि ई नहि कि चोरा कऽ पढ़ि लेली निकलि गेली। भाइ कनिक एकटा लाइक कऽ देबै तऽ ओहिसँ की हेतै कि जे बना रहल छै ओकरा उत्साह भेटतै। तऽ ताहि दुआरे लाइक कयने बिना नहि जाउ। ठीक छै, वीडियो देख रहल छियै, नीक लागि रहल है, आ तकर बादो नहि लाइक कऽ रहल छियै तऽ ई अहाँ ठीक काज नहि कऽ रहल छी। ठीक छै ने? तऽ फायदा तखने हैत जखन अहूँ ककरो फायदा पहुँचा देबै। कनि नहि फायदा, उत्साह बढ़ि जाइ छै ओहिसँ। तऽ इतना तऽ कहिए सकै छी, ओहिसँ कोनो घाटा तऽ हैत नहि। लाइक करैमे पाइ तऽ लागै नहि छै, तऽ लाइक कऽ देबै तऽ की दिक्कत? जहन देख रहल छियै, नीक लागि रहल अइ, अहाँ नहि करबै तहन के करतै? जे नहि देखै छै, जकरा एहि वीडियोसँ मतलब नहि छै, ओ किए लाइक करतै? ठीक छै, तऽ अगर अहाँ देख रहल छी, नीक लागि रहल अइ, तऽ लाइक जरूर करू। अगिला प्रश्न अछि 129 नम्बर जे सुभद्र झा शीर्षक इतिहास, सॉरी सॉरी सॉरी, दुर्गानाथ झा शीर्षक इतिहासानुसार किएक ई क्रांति, किएक ई क्रान्ति पढ़ने छलियै ने से सुभद्र झाके ई छै, ताहि दुआरे ने हमरा बजा गेल। सुभद्र झाके की छै जे किएक ई क्रान्ति। एखन हम शुरुआतमे देखने छलियै जे शिरीष जीके इतिहासमे सुभद्र झाके कोन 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 निबन्ध छनि, ओहिमे छलै किएक ई क्रान्ति, हे विद्यापति हे मार्गदर्शक, है ने, साहित्य ककरा कही, ई सब के लिखने छलखिन? सुभद्र झा। ओहिठाम देखने छलियै। तऽ आओर हम बतेनहो छलहुँ जे आओर कोन कोन रचनाकारके कोन कोन निबन्ध सब छै, से सब बतेने छलहुँ। ओकरा जरूर एक बेर बढ़िआँसँ फेरसँ गौर कऽ कऽ देखब, याद करब, लिखब। अगिला प्रश्न अछि, रमेश्वर चरित मिथिला रामायणके आधार पर सहस्त्राननक वध भेल अछि। सहस्त्राननके वध के केने छथिन? सहस्त्राननके वध केने छथिन सीता द्वारा। ठीक छै, सहस्त्रमुखी रावणके चर्चा छै ने रमेश्वर चरित मिथिला रामायणमे, आओर हुनकर वध के करै छथिन? तऽ सीता करै छथिन। रमेश्वर चरित मिथिला रामायणमे सीताके प्रधानता देल गेल छै, ताहि दुआरे सीता एकर सही उत्तर हेतै। अगिला प्रश्न देखै छी, प्रकाशनक दृष्टिएँ रचनाकारक रचनाक सही अनुक्रम। आब फेर एहिठाम आबि गेल वएह महाकाव्य खण्डकाव्यके प्रकाशन वर्ष से सजाबैके लेल। तऽ एकावली परिणय एहिसँ पहिनहियो चर्चा केने छलियै एहि प्रश्न पत्रमे, कोनो दोसरमे नहि, आनमे नहि। देखियौ तऽ एकावली परिणय 1942 प्रकाशनके दृष्टिसँ कोनो एकटा पर पहिने लिख लिअ, ऊपरमे से छोट छोट लिख लेब। ठीक छै, चाणक्यके कहने छलै 1965। एकेटा प्रश्नके कई बेर घुमा कऽ पूछि। ओकर बाद छै उत्तरा, उत्तरा 80, प्रतिज्ञा पाण्डव 95, 1995। ओकर बचि गेल शकुन्तला महाकाव्य, नहि, शकुन्तला महाकाव्य 2002, चन्द्रभानु सिंह। तऽ से लागैए सजाइले छै ई। 42, 55, 80, 95, 2002, एके नम्बर एकर सही उत्तर हेतै। ठीक छै, सजले अछि पहिनेसँ, पहिलके ऑप्शन। एकावली परिणय 1942, चाणक्य 1965, प्रतिज्ञा उत्तरा, उत्तरा 1980, प्रतिज्ञा पाण्डव 1995 आओर शकुन्तला 2002। एकर उत्तर भऽ गेल 1 ए। ठीक छै, ए देखियौ कोनमे छै, 1मे छै, इहो हेतै सही। आब अगिला प्रश्न छै, दन्त्यस्वर लह अछि, लह संयुक्त की छै? ई व्याकरण वाला इहे प्रश्न फेर आबि गेल। ठीक छै, जे कहने छलियै ने अंतस्थ व्यंजन पार्श की छै, स्पर्श व्यंजन, घोष की छै, अघोष की छै, अल्पप्राण की छै, महाप्राण की छै। लह संयुक्त छै एहिठाम अंतस्थ व्यंजन। अन्तस्थ व्यंजन तऽ ई हेतै किएकि ल छै एहिमे, तऽ जाहिमे नहि छै ओकरा काटि दियौ। आ ह तऽ हेतै नहि स्पर्श व्यंजन, तऽ स्पर्श व्यंजनवला ओनाहितो कटि जेतै, अन्तस्थ व्यंजनवला बचतै। स्पर्श छैहे लागल कि ओ कटि जेतै, किएकि नहि ल छै नहि ह छै, ई स्पर्श छैहे नहि। तऽ बचलै अन्तस्थ, तऽ अन्तस्थ तऽ दुनू छै। पार्श्विक होइ छै ल, ल जे वर्ण छै अहाँके से एकरा कथी कहल जाइ छै? पार्श्विक। आ र जे वर्ण होइ छै ओकरा लुण्ठित कहल जाइ छै। ठीक छै, र के र लुण्ठित आ ल के पार्श्विक। ल बजबै ने ल ल, तऽ दुनू साइडसँ जीभके दुनू साइडसँ हवा निकलै छै। ठीक छै, साइडसँ, ताहि दुआरे तऽ र के लुण्ठित आओर ल के पार्श्विक। तऽ ल छै, ल छै तऽ कथी हेतै? पार्श्विक तऽ हेतै। तऽ अन्तस्थ आओर पार्श्विक दुनूमे छै, पहिने एकरा दुनूके काटिए कऽ रखने रहू ने, ठीक रहत। अन्तस्थ आओर पार्श्विक दुनूमे छै। आब देखियौ जे अल्प प्राण आओर महाप्राणके बात छै, तऽ अल्प प्राण आओर महाप्राण एहिठाम हके देखै पड़त। तऽ कथी हेतै? ल हके देखबै तऽ महाप्राण हेतै, अल्प प्राण नहि हेतै। तऽ महाप्राण कोनमे छै? तेसरमे छै। तऽ एकर उत्तर सही हेतै 3। एना देखैके छलै ई प्रश्न। ई ई देख, हम शुरुएमे कहने छलहुँ अल्प प्राण, महाप्राण, घोष, अघोष, स्पर्श व्यंजन, अन्तस्थ व्यंजन, उष्म व्यंजन, ह्रस्व स्वर, दीर्घ स्वर, एतेक चीज स्पष्ट नीक जकाँ सबके बुझल रहबाक चाही। आओर एकर बाद उच्चारण स्थान सेहो बुझल रहैके चाही। एहि सबसँ प्रश्न बेर बेर सब एग्जाममे अबैत रहै छै, चाहे एग्जाम कोनो रहै, हिन्दी मैथिली सबके रहतै तऽ ईसब प्रश्न एबे करतै। प्रश्न आबि गेल अपना सब लग काव्यशास्त्रसँ, निम्नलिखित आचार्यक हुनक कथनसँ मिलान करू। कहै छै जे की कथन के कहने छथिन। सबसँ पहिने हमसब आचार्य भरत मुनिके पढ़ै छियै, नाट्यशास्त्र जिनकर लिखल छनि। आचार्य भरत मुनिके की लिखल छनि? नाट्यशास्त्र। आओर नाट्यशास्त्रमे ओ की कहने छथिन? कहने छथिन मृदु ललितम पदाढ्यम गूढ़ शब्दार्थहीनम। कहने छथिन ने, मृदु ललितम पदाढ्यम गूढ़ शब्दार्थहीनम, मृदु ललित पद से युक्त शब्दार्थहीन, ई सब कहने छथिन ने। के कहने छथिन? भरत मुनि। मृदु ललित पदार्थम गूढ़ शब्दार्थहीनम। 1 3 देखियौ, सबसे पहिने एगो एकोटा याद अछि तऽ ओकर काज पहिने शुरुआत करू। तऽ 1 3 अगर अहाँ लिखलियै, 1 3 के राखि कऽ बाँकीके काटलियै, बस नाम निकलि जायत, उत्तर निकलि जायत। देखियौ एके बेरमे उत्तर निकलि गेलै। 1 3 वला जे सही भेलै बाँकी सबके काटि देलियै, बस एक बेरमे उत्तर सही भऽ गेल। जे एकर उत्तर की हेतै? दोसर नम्बर। तैयो नहि मोन मानैए तऽ एक बेर आओर चेक करियौ जे कोनो याद अछि। कोन याद अछि कहू? जयदेवके निर्दोष, बेचारा जयदेव निर्दोष छथिन, एते तऽ याद हैत। जयदेवके की हेतै? बी के 4, बी के 4 छै। देखियौ दोसरमे छैहो बी के 4। तऽ की छै कि निर्दोषा लक्षणवती सरिति गुण भूषिता, निर्दोषा लक्षणवती सरिति गुण भूषिता जयदेव कहने छथिन। ओकर बादो अगर नहि देखैके तऽ एक बेर आओर देखियौ, याद रहैके चाही, यादो करबाक अछि, ठीक छै। तऽ सी के देखियौ 4, सी के की हेतै? 1, सी के कुन्तक। कुन्तक कहै छथिन शब्दार्थो सहितो वक्र कवि व्यापार शालिनी। कुन्तक की कहै छथिन? शब्दार्थो सहितो वक्र कवि व्यापार शालिनी। ओकर बाद एकटा आओर बचि गेल डी। देखियौ डी अग्निपुराण। अग्निपुराणमे छै संक्षेपाद्वक्यामिष्टार्थ वैवछिन्ना पदावली। अग्निपुराणमे की कहने छै? वैवछिन्ना पदावली याद करने रहू, बस भऽ गेलै। आब ई सबटा याद करैके छै, जते छै ने ऑप्शनमे सब याद रहैके चाही, ओहो हरदम याद रहैके चाही। ई नहि कि एक बेर याद केलियै, एते मोनसँ याद करियौ, समय दियौ, एहिठाम 10 बेर देखियौ, स्थिरसँ सोचियौ, कॉपीमे बेर बेर लिखियौ आओर तहन एकरा याद कऽ कऽ याद चूँकि करैके अछि, एकरा याद कर जब तक नहि रहत तहन तक प्रश्नमे सहीसँ उत्तर नहि भऽ सकत, बनि नहि सकत। आब देखियौ फेर व्याकरणके प्रश्न, सर्वनामके संग मिलान करै लेल कहै छै। निम्न सर्वनामक संग शब्दक मिलान करू, जे कोन जे छै शब्द अहाँके आदरणीय छै कि अनादरणीय छै, कि प्राणीवाचक छै कि सम्बन्धीय छै। एहि सबमे से देखैके छै जे कोन सर्वनामके संग कोन शब्द बेसी सूट करै छै। तऽ हमसब जकरा तकरा नहि कहै छै, धुर तकरा तकरा ई बात करै छै, आदरे नहि करै छै कनको, तऽ तकरा कहि देलियै एकर माने आदर अहाँ नहि कऽ रहल छियै, ठीक छै। तकरा कहलियै तकर माने की अहाँ अनादर कऽ रहल छियै। तऽ ए के 2, ए के 2 कोनमे छै? जाहिमे नहि छै ओकरा रहै दियौ, अगर जाहिमे छै ओकरा काटि दियौ। तऽ ए के 2 एहिमे नहि छै, एकरा काटि दियौ। ए के 2 ओहूमे नहि छै, ओकरो काटि दियौ। 2टामे छै तऽ एकरा दुनूके छोड़ि दियौ, किया काटबै नहि। ओकर बाद छै जिनका बारेमे अहाँ बात करै छियनि से बड्ड नीक लोक छथि, नहि तऽ जिनका कते बढ़िआँ आदर दऽ कऽ बात कहि रहल छियै। जखने जनिका कहलियै, जनिका बारेमे जनिका सम्बन्धमे अहाँ गप कऽ रहलहुँ अछि, ओ आहा की ओ आदमी छथि, अद्भुत व्यक्ति छथि, कहै छै ने। तऽ जनिका जहाँ पर प्रयोग तऽ केकरा लेल? आदरणीय। जनिका की भेल? आदरणीय, माने बी के 1। देखियौ बी के 1 आब कोनमे छै? जनिका अप्राणीवाचक तऽ छै ने, तऽ ताहि दुआरे एकरा काटि देबै। बी के 1 जाहिमे छै ओकरा रहै देबै। आ तकर बाद अहाँके तऽ समस्ये नहि है, उत्तरे निकलि गेल, ठीक छै कि नहि? उत्तर निकलि गेल। देखियौ तकर बादो अगर जानकारीके लेल रखैके अछि तऽ जिनकर तिनकर सम्बन्धवाचक, सम्बन्धीय होइ छै, सम्बन्धीय जिनकर तिनकर नहि कहै छै, तिनकर तऽ छोड़ू ने, तिनकर तऽ बात नहि पूछू, सम्बन्धीय बात होइ। आ ताहि सम्बन्धमे गप कऽ रहलहुँ अछि, हे ओ गाछ नहि छलै जे खसि गेलै, ताहि सम्बन्धमे बात कऽ रहल छी। तऽ ताहि माने अप्राणीवाचक नहि, ताहि तऽ गाछ तऽ प्राणीवाचकमे आबि जेतै, मने कोनो एहन निर्जीव वस्तुके लऽ लेबै, ठीक छै। ताहि सम्बन्धमे ना, ताहि सम्बन्धमे ताहि जे वर्ड छै से अप्राणीवाचक शब्द छै। एहि ताहिमे कोनो प्राण छै। ठीक छै, तऽ एहि दुआरे जे छै से ई प्रश्न भऽ गेल अहाँके तेसर नम्बर उत्तर एकर सही भऽ जेतै। बुझि गेलियौ, बुझि गेलहुँ कि नहि? आगू देखियौ 135 नम्बर प्रश्न की अछि। निम्नांकितमे शंकर देवक पुस्तक छनि। कहै छै एहिमे से शंकर देवके पुस्तक कोन छै? तऽ सबसँ पहिने जखने शंकर देव मोन पड़ला, माने हमसब आसाममे चलि गेलहुँ ने, आओर आसाममे हमरा सबके के भेटै छथि? शंकर देव। तऽ शंकर देवके जे पुस्तक देखबै तऽ सबसँ पहिने देखबै जे शंकर देव लिखने की सब छथिन। तऽ ई जे लिखने छथिन ओ लिखने छथिन रुक्मिणी हरण। ई लिखने छथिन रुक्मिणी हरण। एहिमे लिखैमे नहि होइ छै। ठीक छै, अहाँ सब कनि कॉपरेट करू आओर अपनेसँ लिखू। ओकर बाद छै पारिजात हरण। ओकर बाद छै हिनकर कालिय दमन। कालिय दमन, रस क्रीड़ा, रस क्रीड़ा हिनके रचना छै। आओर की छै? पत्नी प्रसाद हिनके रचना छै, पत्नी प्रसाद। आओर की छै? राम विजय, राम विजय। एखन जे हमसब कहलियै ओहिमे से की अहाँके टकरायल? राज झुमरा तऽ एलै नहि, तऽ काटि दियौ। चोर धरा तऽ एलै नहि, काटि दियौ। जन्म यात्रा इहो नहि एलै। जन्म यात्रा उद्धव संवाद सेहो हिनकर नहि छै। किनकर छै से बता देब। जन्म यात्रा उद्धव संवाद किनकर छै? तऽ पत्नी प्रसाद आओर कालिय दमन, पत्नी प्रसाद आओर कालिय दमन शंकर देवके रचना छनि। शंकर देवके रचना अगर ई सबटा याद रहल, रुक्मिणी हरण, पारिजात हरण, कालिय दमन, रसक्रीड़ा, पत्नी प्रसाद आओर राम विजय, बस एतबे नाटक हिनकर छै जे मैथिलीमे अगर याद रहल नीक जकाँ तऽ हिनकर से प्रश्न छुटबे नहि करत, जेना एखन नहि छूटल। पत्नी प्रसाद आओर कालिय दमन के लिखने छथिन? शंकर देव। भऽ गेलै। आब हमसब आगू बढ़ै छी। अगिला प्रश्न अछि रचना ओ किनका प्रेरणासँ लिखने छथिन से। तऽ विभाग सागर जे छै से विभागके बँटवारा नरसिंहके द्वारा भेल रहै, है ने? तऽ विभाग नरसिंह देव। गोरक्ष विजय, गोरक्ष विजय किनका आश्रयमे? शिव सिंहके आश्रयमे। दुर्गा भक्ति तरंगिणी, दुर्गा जीके एक भैरव भैया छथिन ने, दुर्गा जीके भैरव भैया माने दुर्गा भक्ति तरंगिणी भैरव सिंह। आओर भू परिक्रमा भूदेव होइ छथिन। भू माने धरती, देव भूदेव भूमि देवता ने, भूदेव माने भू परिक्रमा देव सिंह, भू परिक्रमा देव सिंह। आब एतेक मिलान कऽ लेलियै तऽ एहिमे से खोजि लिअ, मिला लिअ, उत्तर सही लगा लिअ, टिक लगा लिअ। देखियौ कोन अहाँके बढ़िआँसँ याद अछि, जाहिपर कॉन्फिडेंस अछि 100%। तऽ विभाग सागर, विभाग सागरके लिखने छथिन? नहि, ई नहि याद अछि तऽ चलू कोनो बात नहि छै। भूदेव याद अछि ने? भू परिक्रमा देव सिंह, तऽ मिला दियौ भू परिक्रमाके देव सिंह माने डी के 2 मे। देखियौ कोनमे छै? डी मे 2 मे। तऽ कोनमे छै? डी 2 मे। डी एहिमे नहि अछि, तकरा काटि दियौ। डी 2 नहि ने छै, डी 2 अहूमे नहि छै, एकरो काटि दियौ। डी के 2 अहूमे नहि छै, एकरो काटि दियौ। तऽ बचि कोन गेल? ई बचि गेल, तऽ एकरा उत्तर मानि लिअ। तेसर नम्बर भऽ गेलै। एनाहिते बनाबैके छै। ओकर बाद देखियौ माधव देव लिखल नाटक थिक। माधव देव एहिमे से कोन नाटक लिखने छथिन? ऑप्शनमे अछि अर्जुन भंजन, पिपरा गुचोबा, केली गोपाल नाटक, कालिय दमन आओर देवयान। एखने कालिय दमन पढ़लियै ने? कालिय दमन के लिखने छथिन? कालिय दमन लिखने छथिन शंकरदेव। एहि प्रश्नमे छलै ने शंकरदेव कालिय दमन, तऽ शंकरदेव तक के छै। यहाँ पूछि रहल छै हमरा सबके कथी? माधव देवके, तऽ शंकरदेव वाला नहि ने हेतै। आओर की छै? केली गोपाल, रसक्रीड़ा या केली गोपाल शंकरदेवके छै, तऽ इहो इहो नहि हेतै। तऽ ई दुनू जखने काटि देबै, आ देवधानी ई तऽ कोनो रचने हिनकर सबके नहि छै, इहो काटि दियौ। तऽ कथी बचि गेलै? अर्जुन भंजन आओर पिम्परा गुचोबा। पिम्परा गुचोबा एक बेर एहिठाम याद कऽ लिअ माधव देवके रचना कोन सब छै। तऽ माधव देवके रचना छै अहाँके अर्जुन भंजन, भूमि लेटोबा। चलू लिख दै छी, भूमि लेटोबा। ठीक छै, लेटोबा, ए लेटोवा। ठीक छै, भूमि लेटोबा, भोजन विहार। कियाकि कहीं अगिला बेर ई प्रश्नमे ई आबि गेल तऽ से ध्यान राखब। भोजन विहार, ओकर बाद भूषण हेरोबा, भूषण हेरोबा, हेरोवा। ठीक छै, भूषण हेरोवा। ओकर बाद छै चोर धरा, चोर चोर धरा। ठीक छै, बेसी कृष्ण जी से सम्बन्धित हुनकर नाटक सब छै। चोर धरा हुनकर ने बचपनके लीला सबमे माखन चोरी करै छलै, खेल खेल कूद जते भी छलै। कोटोरा खेलोबा, कोटोरा खेलोबा, कोटोरा खेलोबा। ओकर बाद छै पिम्परा गुचोबा, तऽ देखिए लेलियै। आओर एकटा छै रास झुमरा, कथी छै? रास झुमरा, रास झुमरा। ई सब के लिखने छथिन? तऽ ई सब जे नाटक छै से लिखने छथिन माधव देव। इहो शंकर ओतहिके छथिन, आसामेके। अंकीय नाट सब छै, है ना? माधव देव, शंकर देव सब कहाँके छथिन? आसामके। अंकीय नाटक ई सब छै। तऽ एहिठाम जे हमसब देखलियै अर्जुन भंजन आओर पिम्परा गुचोबा, ई दुनू ए आओर बी के लिखने छथिन? माधव देव। माने अर्जुन भंजन आओर पिम्परा गुचोबा के लिखने छथिन? माधव देव। भऽ गेल। अगिला प्रश्न देखै छी जे निम्नलिखित पोथीक प्रकाशन वर्ष एक अछि। हँ, एहिठाम प्रश्न आबि गेल जे कोन दूटा पोथी छै जकर प्रकाशन वर्ष एके रङ्ग छै। तऽ देखियौ, एहिमे से याद कोन कोन अइ? राधा विरह याद अछि, 1969। आओर की याद अछि? प्रवास जीवन। प्रवास जीवन कते छै? 1950। आओर की याद छै? माटिक दीप। माटिक दीप कते छै? 1958। तऽ जखन ईसभ तऽ एक रङ्ग तऽ छै नहि, तऽ बचि कोन गेल? रमेश्वर चरित मिथिला रामायण आओर निर्दयी साउस, है ने? एके बेर शुरुआत भेलै 1914मे ने? हँ, ओहि समयमे। तऽ रमेश्वर चरित मिथिला रामायण आओर निर्दयी साउस, ई दुनू जे छै से अहाँके एके बेर प्रकाशित भेलै। ईसभ तऽ भेलै नहि, ताहि दुआरे एकरा सभके हटाउ। बचि गेल रमेश्वर चरित मिथिला रामायण आओर निर्दयी साउस, एके वर्ष प्रकाशित भेल। आब एकरा खोजिके ऑप्शन लगा लेब उत्तर। ओकर बाद देखियौ, चूँकि वीडियो बहुत पैघ भऽ रहल अछि, लेकिन मुदा अगर ई पैघ भऽ गेल, एतेक समय लागल, लेकिन अहाँके बेसीसँ बेसी चीज नीकसँ बढ़िआँसँ सीखैमे आबि गेल। देखियौ, प्रश्न अछि, नाटकके मध्य बेर बेर हरिबोल हरिबोलके उद्घोष होइत अछि। नाटकके बीचमे जे छै ने, बीच बीचमे हरिबोल हरिबोल, है ने? तऽ ई अंकिया नाटमे एना होइ छलै। कोन ठामक नाटमे? अंकिया नाटमे। अंकिया नाटमे की छलै ने जे आदिसँ अन्त तक सूत्रधार मंचे पर रहैत रहत आ कहत बीच बीचमे हरि बोल हरि बोल। चूँकि हुनका तऽ वैष्णव धर्मके प्रचार प्रसार करबाक छलनि शंकरदेवके, है ने? ताहि दुआरे जे छै से नाटकमे ई चीज आबि गेल छै कि बीच बीचमे कहत हरि बोल हरि बोल। एकर सही उत्तर हेतै दोसर नम्बर। अब अंतिम हम ईसब प्रश्न देख रहल छी जे छै मणिपद्मके विनिबंधके लेखक के छथिन? तऽ मणिपद्म जी पर विनिबंध लिखने छथिन हंसराज। के लिखने छथिन? हंसराज। शायद ओ आंसरमे जीवकांत लेने छै, लेकिन जीवकांत नहि हेतै, गलत छै ईसब, ईसब गलत छै। हंसराज सही छथिन। हंसराज जे छै से मणिपद्म जी पर विनिबंध लिखने छथिन। मणिपद्मक विनिबंध, मणिपद्म विनिबंधक लेखक छथि हंसराज। ठीक छै। आब अहाँके एहिमे प्रश्न अछि, से प्रश्न सब अछि गद्यांशसँ। तऽ गद्यांशके पढ़ि कऽ एकरा बनायब। एकरा तऽ प्रैक्टिस करैके स्वयंसँ, आओर ओतेक भारी छै नहि गद्यांश, तऽ एकरा जे छै से पढ़ि कऽ अपनोसँ बना सकै छी। बहुत नीक अछि। तऽ हमसभ आइ एखन एतबे 140 प्रश्न धरि एकरा समाप्त कऽ रहल छी। आब दोसर कोनो प्रश्न पत्र लऽ कऽ फेर हम अगिला दिन आयब। आओर ओ आबैसँ पहिने जँ अहाँ सबके ई वीडियो नीक लागि रहल अइ तऽ से हमरा प्रतिक्रिया दिअ आओर वीडियोके लाइक करू, ताकि हमरा एतेक पैघ वीडियो बनाबैके लेल फेरसँ उत्साह भेटै आओर नीक जकाँ एनाहिते चीर फाड़ कऽ कऽ प्रश्नके राखि दी आओर सभगोटाके बेसीसँ बेसी एहिसँ जानकारी प्राप्त भऽ सकै, मन मस्तिष्कके झनझना कऽ राखि दै। आओर जँ चाहै छियै जे ई सीरीज आगू अबैत रहै, तऽ बेसीसँ बेसी एहि चैनलके स्नेह दियौ, प्यार दियौ, आगू बढ़ै, ताकि जे छै से आओर वीडियो अबैत रहै। वीडियोके एतेक देर तक धैर्यपूर्वक अहाँ लोकनि देखलहुँ, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद।